नमस्कार, प्रणाम। आइ पोथी परिचर्चा के 8म एपिसोड में अहाँ सब गोटे के स्वागत है। आइ जे पोथी चर्चा के केंद्र में है, आइ जे पोथी पर अपना सब गपशप करब, जे परिचर्चा उसका आयोजित है, ताहि पोथी के नाम में जेना अपने लोकनि स्क्रीन पर देख रहल छियै एखन, ओकरा कहियो पाँखि हेतै। ई पोथी कथा संग्रह अछि। ई अंतिका प्रकाशन से छपल पोथी अछि। एकर लेखक छथि शुभेंदु शेखर। अपने लोकनि शुभेंदु शेखर के जनैत हेबनि, तैयो हम परिचय कराबी शुभेंदु शेखर से। शुभेंदु शेखर एखन सम्प्रति दिल्ली में रहै छथि। कोइलख मधुबनी हिनकर गाम छनि। बायोकेमिस्ट्री में हिनकर शिक्षा दीक्षा भेल छनि जीवाजी विश्वविद्यालय ग्वालियर से। पीएचडी तेजपुर विश्वविद्यालय असम से भेल छनि आ राष्ट्रीय पादप जीनोम अनुसंधान संस्थान नई दिल्ली में एखन ई छथि। मूल रूप से मैथिली में कथा लिखै छथि, बल्कि एना कही जे कथेटा लिखै छथि मैथिली में। एकर अतिरिक्त जे लिखै छथि से मैथिली फिल्म आ टेलीविजनक लेल सेहो बहुत रास लेखन केलाह। विशेष रूप से हम ई कहऽ चाहब जे छूटत नहीं प्रेमक रंग के जे फिल्म रहै मैथिली, ओकर ई पटकथा लिखला, ओकर संवाद लिखला। फिल्म राइटर एसोसिएशन के ई सदस्य सेहो छथि। इप्टा से सेहो जुड़ल रहला है, रंगमंच से बहुत जुड़ाव रहलनि है। हिनका गाम के जे नाट्य दल छनि, भद्रकाली नाट्य समूह, तकर ई सक्रिय सदस्य रहला है। मारिते रास शोध पत्र प्रकाशित छनि आ एकटा कथा नया ज्ञानोदय में तीसरी कसम की नायिका, तीसरी कसम की नायिका के नाम से सेहो प्रकाशित छनि। जेनाकि अपने के कहलहुँ एखन जे एखन सम्प्रति राष्ट्रीय पादप जीनोम अनुसंधान संस्थान में पोस्ट डॉक्टरल फेलो के रूप में कार्यरत छथि, दिल्ली में रहै छथि शुभेंदु। आयोजका जे पोथी परिचर्चा में जे लोक सब आइ जे पैनलिस्ट छथि, तिनका सबसे बेराबेरी अपने के जो हम परिचय कराबी, तऽ हमरा सबसे पहिले इच्छा होइए जे परिचय कराबी अपने लोकनि के कथाकार अशोक संगे। जखन अपने सब स्क्रीन पर एखन देख रहल यऽ कथाकार अशोक, हिनका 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 विषय में परिचय नहियो कहल जाय तैयो अपने लोकनि बुझै छी, मुदा ई हमर जिम्मेदारी है उसका परिचय, तऽ से अशोक जी के परिचय अपने लोकनि से कराबी। अशोक जी के गाम लोहना छनि, एखन पटना में रहै छथि और रिटायर भऽ चुकल छथि बिहार सहकारिता सेवा सँ, ओहिमे रहैत पदाधिकारी, आब एखन रिटायर छथि। असर के अगर पोथी संग्रह सब देखबनि तऽ हिनकर कुल प्रकाशित पोथी 10टा छनि, जाहिमे चक्रव्यूह कविता संग्रह, ओहि रातिक भोर कथा संग्रह, मातबर कथा संग्रह, डैडी गाम कथा संग्रह, मैथिल आँखि निबंध संग्रह, बात विचार आलोचना, आँखि में बसल यात्रा कथा, कथाक उपन्यास, उपन्यासक कथा, मैथिलीक आरंभिक उपन्यासक अध्ययन ई एकटा पोथी, नीक दिनक बाइस्कोप व्यंग संग्रह छनि आ 10म जे पोथी प्रकाशित छनि छनि राजमोहन झा पर मोनोग्राफ जे साहित्य अकादमी से आयल। तऽ ई अशोक सर के 10टा पोथी प्रकाशित छनि। हालांकि सर ई मानै छथि जे परिचय में सम्मान के कोनो स्थान नहि हेबाक चाही वा नहियो देल जाय तऽ बेसी बेसी नीक नहिये देल जाय तऽ, मुदा तैयो अपने लोकनि के हम ई जनतब दी जे सर के यात्री सम्मान से सम्मानित छथिन सर। आ जेना कहलहुँ जे सर एखन पटना में रहै छथिन। दोसर जे अपन सभक ओझका अतिथि छथि तिनका से भेंट कराबी, प्रोफेसर कमलानंद झा विभूति। प्रोफेसर कमलानंद झा विभूति के नाम में प्रोफेसर लागल छनि तऽ अपने लोकनि जरूर बुझैत हेबै या बुझि गेल हेबै जे सर प्रोफेसर छथि। और जँ प्रोफेसर छथि तऽ कतऽ छथि, ई एकटा सवाल होइए। तऽ ई सवालक जवाब ई जे प्रोफेसर एखन सर हिंदी विभाग में अलीगढ़ विश्वविद्यालय में छथि। पहिले अपने दरभंगा के विश्वविद्यालय में सी एम कॉलेज दरभंगा में ललित नारायण मिथिला विश्वविद्यालय में रहथिन, तकर बाद केंद्रीय विद्यालय गया में रहथिन, एखन सम्प्रति अलीगढ़ विश्वविद्यालय में हिंदी विभाग में छथिन प्रोफेसर। सर के कुल 7टा पोथी प्रकाशित छनि। एहि सातो में लगभग सातो जे छै से आलोचना के पोथी छै। अपने लोकनि के हम नाम से अवगत कराबी। तुलसीदास का काव्य विवेक और मर्यादा बहुत हिंदी के छै, आलोचना पोथी छै। पाठ्य पुस्तक की राजनीति इहो आलोचना छनि। मस्ती की पाठशाला इहो आलोचना छनि। राजा राधिका रमन प्रसाद सिंह के श्रेष्ठ कहानियां ई संपादित पोथी छनि। होती केवल आंखें ही आंखें इहो संपादित पोथी छनि। देहरा में आइयो उगैत अछि गाछ मैथिली में अनुवाद छनि रस्किन बांड के पोथीक। मैथिली उपन्यास समय समाज आ सवाल ई आलोचना छनि। बहुत जल्दी अपना सब देखबै तऽ कुल ई 7टा पोथी सर के प्रकाशित छनि। गाम हिनकर सुगौना राजनगर छनि, जेनाकि पहिले कहलहुँ एखन अलीगढ़ में रहै छथि। एकर बाद अपने के जे परिचय कराबी हम उसके पैनलिस्ट से प्रवीण भारद्वाज, हिनका अपने लोकनि जनैत हेबनि। ई महाप्रबंधक छथि राष्ट्रीय महिला कोष महिला एवं बाल विकास मंत्रालय भारत सरकार में, एखन नई दिल्ली में छथि। मूलतः हिंदी अधिकारी छथि भारतीय लघु उद्योग विकास बैंक अर्थात सिडबी में। हिनकर प्रकाशित पोथी में 4टा पोथी अछि। एकटा अइ मिथिला मांजुली शंकरदेव, दोसर अइ भारत माइक्रो फाइनेंस, तेसर अइ दादी माँ खिस्सा। दादी माँ खिस्सा बहुत चर्चित पोथी रहल छलै, मैथिली बाल कथा संग्रह छलै। चारिम पोथी अइ 20वीं सदी में भारत चीन संबंध। चारू पोथी अइ विशेष रूप से हिनकर बायोडाटा में, हिनकर प्रोफाइल में दूटा बात जे जुड़ैया ओ ई जुड़ैया जे राष्ट्रपति के हाथ से हिनकर दूटा पोथी सम्मानित भेलै, भारत में माइक्रो फाइनेंस और संभवतः 20वीं सदी में भारत चीन संबंध सेहो सम्मानित पोथी अइ हिनकर। हिनकर गाम नवानी छनि आ सम्प्रति गुरुग्राम दिल्ली में रहै छथि, एनसीआर में रहै छथि। अपना सबक संगे जे आइ छथि एकटा और पैनलिस्ट मनीष झा बौआ भाई। मनीष जी एखन एखन से फेर से दिल्ली में रहै छथि। लॉकडाउन से पहले मनीष जी गाम आबि गेल छलाह, एखन पुनः दिल्ली में छथि। हिनकर नाम छनि मनीष झा बौआ भाई। मनीष जी मूल रूप से गीतकार छलाह। गीत के अतिरिक्त हिनकर एकटा कविता संग्रह प्रकाशित है जे लगभग 5-6 साल पहले ओ किताब प्रकाशित छला। मनीष जी के नीक हो जाए। मनीष जी प्राइवेट नौकरी में छथि, प्राइवेट जॉब में छथि, दिल्ली में रहै छथि। हिनकर गाम बरहरा छनि मधुबनी में। एतेक परिचय अपने करेलहुँ। एकर अतिरिक्त हमर सभक संगे एक गोटे और छथि आइ, जिनकर हम परिचय एखने एहि दुआरे कराबी जे जेनाकि हम पहिलो कहने रही जे एहि देशक इंटरनेट के, देशक राजनीतिक हालाते के जगह एहि देशक इंटरनेट के कोनो ठेकान नहि छै, कखन की भऽ जाए। तऽ तहिना इंटरनेट संग नहि दऽ रहल हमर एकटा और आई पैनलिस्ट के, हुनकर नाम छनि सुश्री अभिलाषा। अभिलाषा जी के जेना अपने जनै छियनि या हम जनतब कराबी, अभिलाषा जी मैथिली के असिस्टेंट प्रोफेसर छथि। एखन ओ सी एम कॉलेज दरभंगा में सहायक प्राचार्य छथि मैथिली विभाग में। अभिलाषा के गाम कुआरी मदन मेजरगंज छनि, ई जिला सीतामढ़ी में पड़ै छै। अभिलाषा के जे पोथी छनि, मूल रूप से अभिलाषा कथा का मने कथा लिखै छथि। हिनकर एकटा कथा अइ संग्रह अइ, कथा संग्रह अइ पौह मैथिली कथा संग्रह, पोथी पाठ ई समीक्षा संग्रह अइ, पोथी के नाम है पोथी पाठ, ओ छौरी मैथिली कथा संग्रह है, ई एखने हाले में आयल है। तऽ मूल रूप से मोटा मने ई अभिलाषा जी के 3टा पोथी छनि, जाहिमे 2टा कथा संग्रह, एकटा समीक्षा संग्रह। तऽ बंधुगण एतेक परिचय हमर रोजका पैनलिस्ट के। अभिलाषा जी इंटरनेट के समस्या के कारण नहि जुड़ि पाबि रहल छथि हमरा सबसँ। एखन जे लोकनि अपना सबक संगे छथि तिनका संगे लऽ कऽ अपना सब एहि चर्चा के आगू बढ़ाबी। जेनाकि अपने लोकनि देखैत रहलियै एहि कार्यक्रम के फॉर्मेट के हिसाब से जे पहिले अपना सब आमंत्रित करै छियनि होलसोल विचार। होलसोल विचार मने पूरा पोथी पर की विचार छनि हमर पैनलिस्ट के, तऽ से विचार के लेल हम सबसे पहिले आमंत्रित करै छियनि कथाकार अशोक के। अशोक जी से हम सुनब शुभेंदु शेखर के ई कथा संग्रह ओकरा कहियो पाँखि हेतै पर पूरा पोथी के सर केना देखै छथिन। पोथी के विषय में एक मिनट में जो हम ई कही तऽ एहि पोथी में 9टा कथा छै। एहि 9 कथा में शुभेंदु के हम जे देखै छियनि शुभेंदु शेखर के हिनकर कथा में, से हम बाद में जनतब देब। तऽ ई जनतब देलहुँ जे 9टा कथा पर अपना लोकनि आइ पैनलिस्ट के विचार लेब। तऽ प्रथम जे वक्ता उचका छथि तिनका आमंत्रित करैत अपना लोकनि हमसब हर्षित होइ छी अहाँ सबक संग हुनका आमंत्रित करै छियनि श्री कथाकार अशोक गुंजन। नवारंभ के जे ई बुझू जे एहि प्रकार के कार्यक्रम में वेब वाला से हमर पहिल कार्यक्रम छी और हमरा खुशी है जे हम अपन बाद के पीढ़ी के कथाकार शुभेंदु शेखर जे हमरा जनैत जे जे 21म सदी एखन चलि रहल है एकर जे छै से एकटा महत्वपूर्ण कथाकार छै। शुभेंदु शेखर के जे ई 2015 में ई एलनि ओकरो कोनो पाँखि हेतै, ई जे कथा संग्रह अछि से पहिने के जे पिछला हम कही हम जे पिछला 20-30 वर्ष के जे कथा सबके ट्रेंड छल, प्रवृत्ति छल, मोटा मोटी ताहिसँ अलग अछि, ताहिसँ करीब फराक अछि। ओहि कारण जे हमरा सब जनै छी सबगोटा जे 80 नवम 80 91 में अथवा 80 के दशक में, नवम दशक में 3-4 महत्वपूर्ण देश में और समाज में उथल पुथल भेलै। ओ सब चले मंडल के, कमंडल के रूस के जे छै से जे ओहिठाम के साम्यवादी शासन छलै तकर पतन भेलै आओर ग्लोबलाइजेशन, वैश्वीकरण जकरा करै छै, भूमंडलीकरण जकरा करै छै, एकर प्रभाव, उदारवादी नीति सबके प्रभाव जे छै से पूरा दुनिया में, भारत में खास कऽ कऽ, जेना मंडल के मंडली सब कहलहुँ, तऽ ओहि समय में जे अंतिम दशक में या ओहिसँ पूर्व 90 के बाद जे कथा सब मैथिली में लिखल गेलै, ओहिमे स्वाभाविक रूपसँ भूमंडलीकरण के कारण अथवा जे कही जे एकटा अस्मिता बोधक के जे छै से जकरा कहल गेलै एकटा जड़ि के अनुसंधान करे वाला, सब भारतीय भाषा में थोड़ बहुत भेलै, लेकिन मैथिली में से बहुत प्रमुख रूप से एलै जे अस्मिता के से विभिन्न अस्मिता सबके जे छै से बात करी तऽ मिथिला मैथिल अस्मिता, भाषाइक भाषिक अस्मिता, जातीय जे छै से दलित अस्मिता अथवा स्त्री विमर्श, स्त्री अस्मिता, एहि सबके पर आधारित ओकरा सबके एड्रेस करैत जे छै से बहुत रास कथा एलै। कोनो कोनो अंक सब एहिमे कोनो एकटा प्रवृत्ति तऽ नहि रहै छै, लेकिन विभिन्न आनो प्रवृत्ति सब छलै। ई जे संग्रह छै से ई हिनकर जे शुभेंदु शेखर के जे संग्रह अछि से अस्मिता मूलक जे संग्रह सब छलै, जे एकटा प्रवृत्ति छलै मुख्य, ई सब फराक छै, ओहिसँ आगू के दोसर छै, दोसर तरहक छै जे छै से एहिमे अस्मिता वाला बात नहि छै। एहिमे हमरा जे संग्रह के जतेक नवोटा कथा छै ताहिमे देखबै जे सबमे सम्बन्ध जे छै, रिलेशन सम्बन्ध एकटा प्रमुख तत्व के रूप में अबै छै। ओ सम्बन्ध से गाम से शहर के सम्बन्ध होइ, शहरक गाम में रहनिहार जे शहर में रहै छथि आ शहर से जे गाम जाइ छथि एकर सम्बन्ध होइ, दूटा स्त्री स्त्री पुरुष के सम्बन्ध होइ। और जेना सम्बन्ध तऽ मैथिली कथा में अद्भुत हिसाब रहल छै सम्बन्ध, बहुतो कथा बहुतो जे छै से एकटा ओकरा एकटा हमर सबके कथाकार सबके सम्बन्ध जे छै से छेकने रहल। तऽ जेना अहूमे अहाँके अर्जल सम्बन्ध, अपन खून अर्जल सम्बन्ध सेहो छै, आ एकटा रक्त सम्बन्ध कथा नहि छै जकरा ओकरा कहि सकै छी। जेना हमरा ओहिपर बात विचार करैत हम देखलियै जे एकटा मड़ौसी सम्बन्ध, जेना अर्जित सम्पत्ति होइ छै तेना एकटा मड़ौसी सम्बन्ध सेहो होइ छै जेना लगै, आ एकटा अर्जल होइ छै। जे मड़ौसी के जे एकटा दबाव छै हमर सबके समाज में अहाँके, से बहुत दबाव छै। आ लोक सब लेकिन अपन हुनका बाहर गेला, पढ़लनि लिखलनि, बहुत रास लोक सब जे छै से जे दुनिया देखलखिन, शहर बाजार गेला, दुनिया गेला, देश गेला, विदेश गेला, तऽ हुनकर जे छै आँखि पाँखि जे छै से बदल। एहने लोक सब जे छै से एहि सम्बन्ध सबके पर के दृष्टि में राखि कऽ ताहिमे कथा सब बहुत रास आयल अछि। और इवन एते तक कहि सकै छी जे एन आर आई तक छै जे छै से जे हिसाब छै जो गाम अबै छै तऽ देश की बाहरो पे चल गेला है लोक सब। दोसर बात जे छै से जे एहि कथा संग्रह में हमरा लगैए एकटा बात ई अवश्य छै जे सबटा कथा जे छै से समाज केंद्रित छै और एकटा सामाजिक सरोकार जकरा अहाँ कहै छी एहिमे बहुत भूगोल यथार्थ के अथवा व्यक्ति के परक जे छै से कथा नहि कहि सकै छी। ओना समाजमे तऽ व्यक्ति के प्रमुखता छैहे आ व्यक्ति लऽ के एहिमे दू तरहक व्यक्ति सब अहाँके दिखाई देता। एकटा जे छै से जे एकटा गाम के अथवा शहरों में से जे एकटा अपन पारंपरिक अथवा रूढ़ी वाला सोच रहलनि आ दोसर जे एकटा प्रगतिशील सोच वाला जे लोक सब छै। तेसर बात जे हमरा एहिमे लगैया एहि कथा सबमे ओ अछि कि जे हिनकर व्यंग एकटा परिवर्तन, हिनकर जे शिल्प में जे जे परिवर्तन भेलै पहिने के अपेक्षा, जेना हम कहलहुँ जे पहिलका जे कथा सब छलैया तऽ एहिमे हिनकर व्यंग जे छै से बहुत मारक छै। आ जेना अहाँ दूटा कथा जे छै से व्यंग्यके सङ्गे, जखन ई व्यंग्यके भाषामे अपन ओकर भाषामे जे छै से अपन जे ओकरा शान्त चढ़बै छथिन जखन, से अद्भुत एकटा आनन्द दै छै। तब सब चीजके खोलि दै छै। हिनकर तऽ दूटा शीर्षको जे एहिमे कथा संग्रहमे छै, से जे बौआ ठीक छथि आओर घरक प्रतिष्ठा, ई तऽ ई एकदम व्यंग्य छै जकाँ लगै छै। एहि दुआरे जे हिनकर ओकर विपरीत से हिनका कहबाक छनि एहि कथा सबमे। आओर जेना प्रेमके कहलहुँ, ओ अहाँके जेना जे छै से जे एकटा एहनो प्रेम कथा अछि, भोकचल काया अछि, विभिन्न रास जे कथा सब छै, ओ कथा सब एकदम सर्वोपरि रूप से मानवीय संबंध के जे छै से पड़ोसी के संबंध के स्थिति के या देखलिए, भाई भाई के, बाप बेटा के संबंध अछि, केहन बाप छै केहन बेटा छै। अथवा एन आर I मे हमसब देखै छी जे सोहदर भाई जे छै से केना ओकरा जे छै से केना ओकर उपयोग कऽ लै छै। शहर और गाम के जे संबंध रहलै मैथिली में, से ओकरो बहुत रास हिस्सा सब छै जे शहर के लोक सब केना जे छै से गाम के एकटा पर्यटन के स्थल बना लेलक, एकटा जे छै से उपभोग करे के जगह बुझै छल, बुझल बाद के समय। आ बहुत रास लोक जे छै से बाहर में जाके गाम में जाके किछु करऽ चाहै छल। ओहिठाम समाज व्यवस्था में जे ओहिठाम के व्यवस्था छै, जे संबंध छै, एकरा ओहिमे परिवर्तन आनऽ चाहै छल, ओ व्यवस्था के बदलबाक कोशिश करै छल। तऽ एहन बहुत रास पात्र अछि एहिमे जे ओहिठाम जाके जे छै से लड़ै जूझै। हमरा सब मोन पाड़ी तऽ मोन पड़त जे जेना हम कहलहुँ जे नवम दसम दशक के जे कथा मैथिलीमे छलै, ओहिमे अहाँके जे छै से आक्रामकता के ओहिसँ पूर्व के जे कथा छलै, ओहिमे बहुत ओकर विषय वस्तु में बहुत आक्रामकता छलै। एहिमे जे मोहन भारद्वाज जी लिखलखिन जे फौजदारी वाला कथा कहलखिन ओकरा, और बाद में जे नवम दशक के जे कथा एलै तऽ ओकरा कहलखिन कि जे विषय वस्तु के हिसाब से ई दीवानी छै, सिविल सिविल टाइप के कथा छै। ओकर अपन ओ देने छथिन जे मिथिला के लोक ई बुझि गेलै जे हम जे छै से मिथिला कोनो पृथक नहि छै, ओ पूरा देश दुनिया से जुड़ल छै, देश दुनिया के समस्या छै तऽ से मिथिलो के समस्या छै, तऽ ओहि हिसाब से सुधार के लेल एहि प्रकार से संबंध के माध्यम से जे ई कथा में सब में जे छै से विभिन्न व्यक्ति के विभिन्न प्रवृत्ति के से जे एकटा अंतर्विरोध ठाढ़ करै छै, आ ओहि अंतर्विरोध कंट्राडिक्शन के माध्यम से ई अपन कथा के आगू बढ़बै छथिन। और मूल बात से हिनकर जे कहबाक छनि से यथार्थ, सामाजिक यथार्थ जे अछि बहुत स्पष्ट रूप से ओहिमे अबै छै। और मूलतः सब कथा सबमे ई इच्छा छै, अभिलाषा छै कि समाज बदले, ई जे व्यवस्था छै एहिमे परिवर्तन हुए, ओहिमे जे जते सहयोग कऽ सकै, केना सहयोग कऽ सकै। बहुत रास लोक एहिमे एक कथा सबमे गेला है, ओ सब नायक सब जे, लेकिन ओ सफल नहि भऽ सकै, फेर हुनका घुरि के शहर आबऽ पड़लनि जे छै से। लेकिन ओ ई मानसिकता के निर्माण जे छै से, तऽ ई जे लगातार एकटा हमरा सबके जे धारा कथा धारा रहलै जे समाज में व्यवस्था में परिवर्तन हेबाक चाही, समाज में बदलाव हेबाक चाही, समाज के विकास हेबाक चाही, ई सबटा एहि कथा सबके पढ़ला से हमरा मोटा मोटी से लगे। बहुत धन्यवाद सर। हम बंधुगण अपने सब गोटे के जनतब दी जतेक गोटे एखन छथि अपना सब लगमे, एकर अतिरिक्त एकटा और पैनलिस्ट छथि अभिलाषा जी, जे एखन कोनो तकनीकी व्यवधान के कारण ओ नहि जुड़ पाबि रहली है, और ओ स्टूडियो में अबै छथि मुदा हुनकर डिवाइस कनेक्टेड नहि होइ छनि, तऽ ओ ऑनलाइन नहि, ऑन स्क्रीन नहि भऽ पाबि रहल छथि। हम प्रयास कऽ रहल छी जे ओ आबथि, ओ जुड़थि, ओ अपन विचार राखथि एहिपर। अशोक सर के वक्तव्य में जे सब बात आयल है से हम पॉइंट नोट कयल है, और एहि पर विमर्श हेतै आगू, एहि पर गपशप हेतै। दोसर वक्ता के लेल अजुका हम आमंत्रित करै छियनि प्रोफेसर डॉक्टर कमलानंद झा विभूति के। सर, अपने के विचार एहि पूरा संग्रह पर हम सब सुनऽ चाहबै, हम सब सुनबै एहिमे। तऽ अजुका दोसर वक्ता श्री प्रोफेसर कमलानंद झा विभूति। सबसे पहिने हम अशोक जी के बहुत बहुत धन्यवाद दियनि जे नटसेल में शुभेंदु जी के कथा के मूल बात सब कहि देलखिन। दोसर जे कथाकार के बधाई दियनि जे बहुत नीक कथा संग्रह लिखला है और ओकरा कहियो पाँखि हेतै, ओकरा हम जे देखै छियै ओ मैथिली कथा साहित्यक इतिहासमे एकटा नव धमक के रूप। आब हम मतलब किछु पॉइंट के अनुसार से ओहि धमक के जे छै से स्पष्ट करब। सबसँ पैघ बात छै जे सब कहानी के अगर कथा के मिला लेल जाय तऽ मूल जे आशय कथाकार के छै ओ छै जे आबऽ वाला जे संग्रह के मुख्य कहानी कथो छनि, आबऽ वाला नव पीढ़ी के लेल एकटा बढ़िया मंगलमय समाज सुपुर्द करी ताहि आकांक्षा से लिखल गेल कथा सब छै। दोसर बात जे कहलनि अशोक जी जे एहिसँ जे पहिलका जे कथा के जे मुख्य ट्रेंड रहल अइ ओहि ट्रेंड मे जे विमर्श परक ओ लाउडनेस बहुत छै। दू तरहक चीज होइ छलै, लाउडनेस और दोसर तरफ जे अति भावुकता। तऽ अतिशय भावुकता बहुत मतलब नीक कथा नहि मानल जाइ छै। खूब कना देनाइ पाठक के, आँखि सबमे नोर आनि देनाइ, ओ बहुत खतरनाक होइ छै और समस्या और मुद्दा के पृष्ठभूमि में लऽ कऽ चलि जाइ छै। माने कि ओ समस्या के परिणति पर जायत लेकिन समस्या के कारण पर नहीं जायत। तऽ शुभेंदु जी ओहि परिणति पर कम गेला है और जे समस्या गामक हो या भारतीय समाजक हो ओहि ओ कारण पर गेला है और ओहि कारण के जे निमित्त जे वर्ग छै, जे समुदाय छै, तकरा ओ अनावृत केला है। तऽ ई चीज हिनकर प्रोसेस हमरा जे से बहुत नीक लागल छै जे कोनो कथा कोना नीक बनै छै, कोनो कथा कमजोर भए जाइ छै। एहिमे हिनकर संग्रहमे एकटा कमजोरो कथा छै, तब कोन कथा कमजोर होइ छै आ केना कथा मजबूत भऽ जाइ छै, तऽ ओहिमे सीधा सीधा 3-4 टा कौशल जँ अहाँ उपयोग करै छी, जेना समाज या व्यक्ति जे विचार छै तकर अंतर विरोधक जटिलता कथाकार कते बुझि रहल छै। दोसर जे विभिन्न तरहक जे द्वंद्व छै ओहि द्वंद्वक जे टकराहट छै ओ कते संश्लिष्ट रूपसँ कथामे आबि रहल छै। तेसर छै जे कथा युक्ति कथन भंगी में केहन नवीनता छै। और चारिम जे भाषा के जे बर्ताव छै ओ केहन विलक्षण छै। और ई चारू चीज शुभेंदु के कथा में हमरा बहुत बढ़िया जकाँ भेटल, ताहि चलते हम कहलहुँ जे ई नव हिनका में धमक सुनाइ छै। आब छै जे हिनकर कथा के अगर सबटा के जोड़ि देल जाय तऽ विस्तार में बहुत नहि जाय, तऽ ओ छै विभिन्न सत्ता, ग्रामीण सत्ता तंत्र सँ दू-दू हाथ करबाक माद्दा। यानी कि ग्राम के जे सत्ता तंत्र छै ओकरा हमसब बहुत सरल भोला भाला बुझै छियै, ओ छै नहि। मतलब हम एते तक कहब जे नगर और शहर के जे तंत्र छै ताहिसँ बेसी जड़ियायल, बेसी घुरछायल और बेसी अदृश्य सत्ता तंत्र ग्रामीण छै। ओ एकटा हमरा गुप्त जी के 2 लाइन के पंक्ति छै जे हा क्या ग्राम है, मतलब एकटा गाँव के प्रति जे एकटा मोह छै, ओ मोह की करै छै गाँव के एकटा आदर्शीकृत रूपसँ हमरा सबके साक्षात्कार करबैया। लेकिन शुभेंदु जी ओहि मिथ के, ओहि गाम के बारे में बनल मिथ के ध्वस्त करै छथि लगभग हुनकर सब कथा, खास कऽ एन आर आई ओ और ओकरा कहियो पाँखि हेतै आ जँ कोनो कहानी लिअ तऽ ओ आब ओहिमे जे छै से मानि लिअ डॉक्टर साहेब छथि एकटा, ओ गाँवमे आबि कऽ अस्पताल खोलऽ चाहै छथि आ हुनका अस्पताल खोलऽ लेल गाँववला नहि करऽ दै छै। ई एकटा सरल कथा भेलै। ओही वएह कथा केना गुणवत्तापूर्ण कथा बनि जाइ छै जे ओ जे नहि खोलऽ देबऽ चाहै छै, ओ ओकर जे तंत्र के परत दर परत ई छै। दोसर तंत्र छै जिनकर लगभग कहानी में बहुत मुखर रूपसँ नहि लेकिन सांकेतिक रूपसँ धर्म सत्ता जे छै से ग्राम के नहि पूरा देश में धर्म सत्ता के मजबूत पकड़ छै और भक्ति और धर्म बिल्कुल अलग छै। शुभेंदु जी के जे धर्मेतर आध्यात्म छै, जे भक्ति छै, ताहिसँ कोनो विरोध नहि छनि, लेकिन जे सत्ता छै जे आम जन के मतलब बहुत तरहसँ सकपंज केने छै जे सत्ता तंत्र, ताहि पर ओ बहुत मुखर रूपसँ चोट केलनि अछि। आ हुनकर बहुत बढ़िआँ मतलब पंक्ति छनि, पता नहि हम कतहु नोट केलहुँ लेकिन अखन स्मरण नहि अइ, कोनो बात नहि। तऽ ओ सब कहानीमे ओ देखबै छथिन जे कोना जहन धर्ममे जहन तर्क या विज्ञान दृष्टि जहन च्युत होइ छै तऽ ओ एकटा खाली तेहन तंत्र बनि जाइ छै जे धर्म के दुकानदारी तरफ लऽ जाइ छै और पूरा विरोध जे छै हुनकर शुभेंदु जी के ओहि धर्म के दुकानदारी वाला तंत्र से छै। ई हमरा बहुत नीक लागल और ओहि चीज के चूँकि विज्ञान के विद्यार्थी रहल छथि तऽ विरोध तऽ ओना हमहूँ केओ कऽ दै छै लेकिन बहुत तार्किक ढंग से केलनि। तेसर जे महत्वपूर्ण बात लागल जे तंत्र छै, जे तंत्र पर लोक के कम ध्यान जाइ छै और हमरा लगैया कि हम कहब तऽ भऽ सकैए जे किछु सुनैत हेता जिनका कनि खराबो लगतनि, ओ छै आ सबसँ मजबूत तंत्र छै ओ छै वरिष्ठता बोध तंत्र। वरिष्ठता बोध तंत्रसँ हिनकर सब कहानी टकराइत छनि। ओ वरिष्ठता बोध भेलै जे हमरासँ जे पैघ अइ ओकरा बात मानि लेबाक चाही। ओ कक्का भऽ सकै छथि, पिता भऽ सकै छथि, बड़ा बड़का भाय भऽ रहल छथि, ताहि चीजसँ। और हमरा लगैया कि कोनो सत्ता तंत्रसँ बेसी मजबूत तंत्र छै। हमरा बहुत ओहि मातृ या पितृभक्त पुत्रसँ हमरा बहुत एलर्जी होइत रहैए, किया एहि मातृ पितृभक्त पुत्रसँ जे छै से दहेज और कते तरह कुरीति निर्वहन होइत चले होइ, कते बहुत हन जे छै एहि मातृ पितृभक्त से होइ छै। तऽ जहिया मदर्स फादर्स डे अबै छै ने, ऑल is best आ बेस्ट जे होइ छै, तऽ हमरा अथी होइत रहै। तऽ बहुत सुन्दर, बहुत सुन्दर शुभेंदु जी कहलखिन हेँ जे पिता भऽ जेनाइ और पितासँ विमर्श केनाइ ई कोनो अवज्ञा या अनुशासनहीनता नहि होइ छै। ई हमरा बहुत नीक बात लागल। कहलखिन जे जरूरी नहि छै जे पिता हरदम सहिए हो, पिता भऽ सकै छै जे पिता गलत हो। तऽ एहि ई तंत्र जे छै हुनकर कहानी में बहुत शार्पली जे छै से ई चीज एलनि हेँ। एकटा बात जे छै जे कोनो चीज केना कहानी के बढ़िया बना दै छै। आब देखियौ एकटा नशा सेवन के विरुद्ध में हिनकर कहानी छै, जे मूल कहानी छनि ओकरा कहियो पाँखि, मतलब ई एकटा जे टॉपिक छै ओ उपदेश परक टॉपिक छै, नीति परक टॉपिक छै। और हम एकदम विश्वास से नहि कहै छी जे 80% कथाकार अगर नशा सेवन के विरोध में लिखता तो एकटा टिपिकल कहानी उपदेशात्मक भऽ जेतै, लेकिन ओ ओकरा कहियो पाँखि हेतै। हमरा लगैया कि नीतीश जी के नजर पड़ि जाय तऽ पुरस्कार पुरस्कार दऽ देतै, लेकिन ओकरा बुझऽ मे एतै कि नहि एतै, किया तऽ ओ विरोध में छै, ओ ओहि सरकार के विरोध में छै। ओ नशा सेवन के, नशा सेवन वाला के दोषी नहि मानलखिन हेँ। पूरा समाज जतऽ नशा सेवन के और नशा सेवन करे वाला से घृणा करै छै, शुभेंदु जी ओकरा से घृणा नहि केला। हमरा मोन पड़ैया हमर जे एन यू सबमे एकटा जे एन यू के प्रेसिडेंट छलाह है, ओ एकटा मीटिंग भेलै जाहिमे मैनेजर पांडे सेहो छलाह, हिंदीए के छलखिन। हुनका पर आरोप लगा देलकै जे ई पीबै छै, तऽ सार्वजनिक रूपसँ कहलखिन ओ कि हँ हम पीबै छी आ गुरुजी संगे पीबै छी, मैनेजर पांडे संगे पीबै छी, पूरा सब बचक्का, लेकिन पी कऽ हम ककरो गारि नहि पढ़ै छी, ककरो से ठकि कऽ नहि पीबै छी। तऽ शुभेंदु जी ओहि नशा सेवन के जे मूल तंत्र छै, जे ओकर गलत ढंगसँ ओकर धंधा करै छै, ओहि धंधा के जे गहीर अंधकार जे वातावरण छै और ओ केना गांव के पकड़ने छै, क्योंकि मास्टर छै जे गांव गांव में नशा सेवन छै और ओहि नशा से ओहि तंत्र के लोग बुझऽ के कोशिश कम केलकै ये, लेकिन शुभेंदु जी ताहि चलते हिनकर कथा नीक बनलै ये जे ओहि तंत्र के परत दर परत के उघारैत चलि गेला है और एक से एक नव बात खुजैत चलि गेल। और ओकर एहन छै जे ग्रामीण तंत्र जे अहाँके ओ दुश्मन जे जे छै ओ अप्रकट है। ओहि तंत्र में अहाँके जे छै से पता नहि चलत जे हमर कक्का दुश्मन अइ कि हमर बाप दुश्मन अइ कि हमर भाय दुश्मन। ओ तंत्र अहाँके भाय के दुश्मन बना देत, ओ तेना के अपना संजाल में घुर्ची में घुर्ची, फेरा में फेरा, आ तहन अहाँके लऽ लेत। ई चीज हिनकर कहानी के जे छै से बहुत मतलब उम्दा कहानी बनेलकनि हेँ। और हम तऽ कहब जे भारतीय भाषा में खास करके ओकरा कहियो पाँच हेतै। और पहिल कहानी हिनकर छै ओ प्रवासी साहित्य के समस्या पर कहानी छैहे ने। हमरा लागल जे प्रवासी साहित्य वाला हेतै, हमरा प्रवासी से सेहो बहुत तकलीफ रहैया। हाँ, मतलब ओकरा कहियो बात करबै, लेकिन ओ प्रवासी साहित्य के या कहानी के उठान होइ छै जे कहानी के अहाँ कतऽ से उठबै छी और कहानी के कतऽ लऽ गेलियै आ कतऽ जाकऽ पटकि देलियै। ई चीज एकटा कहानी के संरचना होइ छै। तऽ संरचना के दृष्टि से सेहो, शिल्प के दृष्टि से सेहो हिनकर कहानी मतलब नीक लागल। एकटा बात छै जे कहानी के आब समय नहि, बहुत गोटा छथि, तऽ हम किछु जे हमरा नापसंद भेल सेहो कहब, खाली पसंद के बात नहि कहब। जी। मूल रूपसँ जे छै जे बहुत जे कहानी जे बहुत बढ़िया लिखै छथि व्यक्ति जे होइ छै से खाली बढ़िया या खाली खराब नहि होइ छै। कोनो व्यक्ति में खाली गुण होय आ खाली विलेन होय, ओ एकटा समय छलै। सिनेमो सबमे देखबै छलै विलेन तऽ हरदम गब्बरे सिंह रहै छलै। आब होइ छै गब्बर सिंह के दिल में सेहो हृदय छै, यानी कि ओ व्यक्ति के व्यक्ति से संबंध, परिस्थिति, ई सब चीज जे छै कखनो व्यक्ति बढ़ियो होइ छै, व्यक्ति खराबो होइ छै। तऽ ई खराब और बढ़िया के जे राजकमल चौधरी के किछु कहानी अहाँ पढ़बै ताहिमे लागत जे ओ पर्टिकुलर व्यक्ति के खराब नीक नहि कहै। शुभेंदु जी के कहानी में जे खराब छै ओ शुरू से अंत तक खराब छै, जे बढ़िया छै ओ शुरू से अंत तक बढ़िया छै। एके व्यक्ति के अंदर में बढ़िया खराब के द्वंद्व होइ छै, ओ चीज हिनकर कहानी में हमरा नहि भेटल। और उम्मीद अछि चूँकि पहिल संग्रह छै तऽ ओहो चीज अंत। दोसर बात जे छै से बहुत प्रोग्रेसिव लिखला है, लेकिन पता नहि किया ई चीज भेलै जे उदात्त स्त्री चरित्र हमरा एकोटा कहानी में नहि भेटल। जहिना उदात्त हमरा पुरुष पात्र, हमरा उदात्त पुरुष पात्र भेटल, उदात्त स्त्री, जबकि नकारात्मक स्त्री चरित्र भेटल। माने कि कहीं न कहीं ई अप्रत्यक्ष रूप से शुभेंदु जी के प्रत्यक्ष नहि छै, लेकिन हमरा सबके अवचेतन में स्त्री के प्रति जे बात है, जे मान लिअ जेना एनआरआई के जे पत्नी छथिन एकटा, ओ छथिन नीक, जे हुनका विदेशी रहैत भारतीय प्रेम छै, लेकिन ओ स्त्री कारण नहि छै। ओ ई चीज देखबऽ चाहलखिन हेँ एहन नहि छै जे विदेशी जे छै खराबे होइ छै। ई हमरा सबमे कॉन्सेप्ट छै, विदेशी हेतै ओकर संस्कृति की हेतै। भौजी हमरा दुनिया भरिके संस्कृति बुझले नहि तऽ कहबै जे हमरे संस्कृति बड्ड नीक, तऽ ओकर संस्कृति ओहि चलतै। लेकिन अहाँ देख लियौ जे युगानंद जे छथिन तिनकर पत्नी आगाँ नहि बढ़ऽ दै छनि। तकरा बाद प्रेम कथा जे छै ओहिमे जे छै धोखा गुरमीते दै छै। और जते मतलब मेन कैरेक्टर के जे स्त्री छथिन ओ कतौ ने कतौ हुनकर आंदोलन में या हुनकर उदात्तता में संग देलकनि हेँ, से नहि भऽ सकैया जे यथार्थ हुनका नजर में नहि आयल हेतनि, एहन तरहक नहि होइ छै। कहानी सिर्फ यथार्थ नहि होइ छै, बल्कि कहानी एकटा अगुनको संकेत करै छै, एकटा दिशा देखबै छै कि जँ मानि लिअ अखन एहन नहि छै या हमरा एहन नजर नहि आयल है, एकटा स्त्री और गाँव गाँव में मतलब एकाधटा स्त्री अहाँके भेट जायत जे तेहन मतलब ओ स्त्रीयर्थ वाला, जेना पुरुषार्थ के लेल हम शब्द स्त्रीयर्थ यूज करै छियै, जे अहाँके ओहन दबंग स्त्री हैत जे केहन केहन बदमाश सने या घाघ सने ओकरा दुटुक बात भऽ जाइ छै, स्पष्ट बात ओ कहि देत। तऽ ओ चीज के हमरा मतलब उदात्त स्त्री चरित्र के हमरा अभाव भेटल। चारिम जे छै जे सबसँ जे मूल बात, आइ काल्हि हम मैथिली लोकोक्ति आ मुहावरा पर काज कऽ रहल छी, मतलब आश्चर्य लागत। ठीक छै, समाज समय छलै, वर्ण के लऽ कऽ लोकोक्ति मुहावरा, स्त्री के लऽ कऽ लोकोक्ति मुहावरा, मुसलमान के लऽ कऽ लोकोक्ति मुहावरा, एतऽ तक कि फिजिकल चैलेंज के लऽ कऽ लोकोक्ति मुहावरा एते नकारात्मक, एते दुखी करऽ वाला बनल अइ। ठीक छै, बनि गेल छै, ओ एकटा समाज छलै जे समाज एते संवेदनशील समाज नहि छलै जे नंगरा के लऽ कऽ, लुल्हा के लऽ कऽ, अन्हरा के लऽ कऽ बनलै। लेकिन आब हमरा सबके जे छै ओहिमे हस्तक्षेप केनाइ आवश्यकता। आश्चर्य लागत अहाँके जे 90% लोकोक्ति, मुहावरा, सुक्ति जकरा हमसब मोहर मारि दै छियै, ओ अहाँके स्त्री, निम्न जाति आ मुसलमान आ फिजिकल चैलेंज के लऽ कऽ बनल। तऽ शुभेंदुओ जी मे एक आधटा लोकोक्ति भेटत, हँ, सब छौड़ी झुमरि खेलै लुल्ही कहे हम। तऽ हिनकर ताकत छियनि, मतलब कहानी मे जे पूरा संग्रह में सर 9टा, मने सॉरी डिस्टर्ब केलहुँ बीच में, लेकिन ई हमरो पढ़बा काल में आयल रहे कि 9टा कथा में 67टा लोकोक्ति यूज केने छथिन टोटल। हम आ सबटा के हम ओ लाल कलम मारि के रख, लाल कलम मने अंडरलाइन कऽ के रखलहुँ पूरा किताब में। तऽ हमरा हम ई देखैत रही जखन ई एके अर्थ ही निको छै जे एतेक पकड़ छनि भाषा पर जे लोकोक्ति सबटा छनि, आ दोसर अर्थ है जे अपने कहि रहल ये दू तीन टा मुँह में तऽ से आयले छै जी। से बात तऽ छै। नहि विस्तार देखियौ, असल में हम जहन विस्तार से बात करतहुँ, मतलब पूरा नोट्स बनेने छियै हम, तऽ ओहिमे हुनकर जे शिल्पगत जे बात करतहुँ तऽ ओहिमे कहितियै जे हिनका जे मिथिलांचल के कहा कथा छै तकर सबसँ पैघ छै जे हिनका ओहि समाज के लोकोक्ति मुहावरा बहुत पकड़ छै, लेकिन संख्या 1 या 2 से मतलब नहि छै, मतलब छै जे ओहि चीज पर ध्यान देनाइ। जेना मिले मियाँ मार नहीं मियाँ खोजे तारी, किया ई मतलब किया मिये पर मुहावरा ई लोकोक्ति मुहावरा लोकोक्ति किया बनलै मिये पर? कतौ ने कतौ हमरा सबके जे ओकरा प्रति एकटा सामान्य रूपसँ जे एकटा उपेक्षा भाव, एकटा घृणा भाव है, तही चलते ई लोकोक्ति बनल छै। अहाँ ब्राह्मण पर जे छै तऽ एक दूटा भेटत, तहू में बहुत नकारात्मक खिली पान लए घुसकल जायत, लोभ वृत्ति पर अहाँके जे छै से भेटत, बहुत नकारात्मक नहि भेटत। चूँकि हमही सब बनेलियै तऽ हमरा सबके जे मतलब टारगेटेड लोक छलै तकरा पर ओ लोकोक्ति मुहावरा बनलै। तऽ कहबाक मतलब जे एकटा ओ छै जे ओहि चीजके आ नव लोकोक्ति मुहावरा केना गढ़ल जाय, ओकरा बरक्स, ओकरा समानांतर, ओकरा हम केना काउंटर कऽ सकी, सेहो तकरो प्रयास जे छै से हेबाक चाही। तऽ कुल मिला कऽ शिवेंदु जी के कथा हमरा जे छै से बहुत नीक लागल, और ओहि नीक लागे के कारण छै जे ओहि कथा के जे मतलब टेक्सचर और स्ट्रक्चर, मतलब ओकर जे शब्द रूप छै आ ओकर जे कथ्य रूप छै, ओहि शब्द रूप और कथ्य रूप में तेहन ई फंसेने छथिन, एक दूसरा से इंटर रिलेटेड छै ओ, जाहिसँ हिनकर कथा जे छै से सामान्यसँ बहुत बढ़िआँ कथा भऽ गेल छनि। हमरा कहऽमे संकोच नहि अइ जे मैथिलीएमे नहि बल्कि अपना उम्र के नव तुरमे भारतीय भाषा के जे 4टा 5टा नीक कथाकार के सूची बनायल जायत ताहिमे शुभेंदु जी के नाम लेल जा सकैया, ई हम कहब। जी बहुत धन्यवाद सर, बहुत धन्यवाद। पूरा विषय के माने हिनकर कथा के नवो कथा के माने पूरा खुलि के एहि पर विचार एलै, बड़ा नीक। सुबह हम देखै छलहुँ हेँ जहन स्क्रीन पर अपने बजै छलियै तऽ स्पेशली जखन अपने नीक बात कहै छलियनि हेँ तऽ से तऽ सुनिते छलाह, लेकिन जखन अपने कथा के प्रॉब्लम सब पर गप केलियै तऽ शुभेंदु ओकरा नोट करै छलाह। ई एकटा इहो बात एहि लेखक के खास बात छनि जे ई अपना पाठक से अपना पढ़े वाला के पूछे छथिन जे नीक बेजा तऽ जे छै बेजा की छै से पहिले कहू हमरा जे कथा में की सब बेजा लागल। तऽ से बहुत धन्यवाद सर अहाँके। हमरा बहुत द्वितीयो धन्यवाद देने अपने छलाह है, हमरा द्वितीयो देने छलाह है एहि काजक, जी। से हिनकर जी। मतलब बढ़िया कहलखिन नहीं सर, बढ़िया बढ़िया बात तऽ जे कहबै, लेकिन हमरा जे कमी बुझाय से जरूर कहबै। जी। जी, बहुत लोकोक्ति के बहुत बहुत धन्यवाद बहुत सर। छै, देखल देखल जाइ छै। आब तेसर वक्ता लगमे अपना सब अबै छी। अब अजुका तेसर वक्ता हम पुनः एक बेर दर्शकगण अपने सबके निवेदन करी जे हमर जे एकटा और छूटल अजुका पैनलिस्ट छथि, ओ जहन मैथिली कथामे देखै छी तऽ महिला कथाकार जे छथि ताहिमे तऽ कमे लोक छथि, युवामे कमे लोक की एना कही जे मने आंगुरो पर गिनऽ जोग नहि छथि जे गिनी 5 एक हाथ भऽ जाय सेहो नहि अइ। तऽ जे एक दूटा छथि ताहिमे एकटा महत्वपूर्ण नाम छथि अभिलाषा। अभिलाषा जी के ब्राउजर इंटरनेट तऽ काज करै छनि, ओ सुनि पाबि रहल छथि हमरा सबके, लेकिन हुनकर कैमरा सहयोग नहि करै छनि हुनका माइक के, किएक तऽ हमरा तऽ स्क्रीन पर देखाइया। जे अभिलाषा जी कनेक्टेड तऽ छथि, हमरा सबके सुनि रहल छथि, मुदा हुनकर डिवाइस कनेक्टेड नहि छनि कैमरा और माइकक मादे। हम प्रयास करै छी, हमसब प्रयास करब जे हुनका जोड़ि सकी पूरा प्रोग्राम में। हुनकर विचार एकटा महत्वपूर्ण विचार सेहो रहत एहि कथा पर। तेसर वक्ता लगमे अबै छी श्री प्रवीण भारद्वाज लगमे। प्रवीण भारद्वाज जी से पूरा संग्रह पर हम गप मने हुनकर विचार लेब, तऽ आमंत्रित छथि तेसर उजका प्रवीण भारद्वाज जी। बहुत सुंदर ई परिचर्चा चलि रहल है और पूरा कथा पर जेना ही कथा जल्दी पढ़ल नहीं जा सकैया हलाहली, तहिना कथा पर बहुत जल्दी गपो नहि कयल जा सकैया। 2 मिनट में कोनो टैगलाइन बना के कथा पर नहि गप कयल जा सकै छै, मुदा समय के तऽ अपन सीमा होइते छै, तऽ से एक मिसिया कने ओकरा जरूरे ध्यान राखल जेतै। से एहि निवेदनक संग हम आमंत्रित करै छियनि श्री प्रवीण भारद्वाज जी के। शुभेंदु जी के जे कथा के यात्रा छनि, जे गाम परिवेश के मूल रूप से ओ पकड़ कऽ पूरा कथा के बुनलनि हेँ, ओहि गाम में हमहूँ 10-11 साल रहल छी। हम कने अहाँ सबके ओहि जगह के बारे में आ ओतऽ के जे परिवेश छै तकरा बारे में जतेक कथा छै सब हुनकर गामक परिवेश के कथा छनि आ सबके शहर से लऽ कऽ ओ एन आर आई तक जोड़ि देने छथिन। से बहुत सुन्दर ओ जे छै से आयाम लेलकैया। जे गाम छै से रोज एकटा नित्य घटना प्रधान गाम, बड पैघ गाम छै। आ ओतऽ चूँकि हमर बचपन बीतल अछि, शुभेंदु जी के बचपन बीतल छनि, तऽ एहन घटना प्रधान गाम में एतेक नीक एहू से बेसी नीक खिस्सा भऽ सकै छै, हमर ई माननाइ अइ। आ ओहिमे कएटा खिस्सा के ई एकटा खिस्सा में कखनो एकटा खिस्सा में बहुत भावनात्मक रूप से बहुत तरह तरह के चीज के जे छै से ओ समावेश केलखिन हेँ। तऽ ई जे गामक परिवेश छै ताहिमे हमरा लगैया जे कि हुनकर जे अन्तर्द्वन्द्व छनि कथा में जे छै से तमाम तरह के जे पात्र छै तकरा से जे ओ एकटा युवा भिड़लैया, बेसीतर स्थान पर वएह भेलैया। किछु जे छै से भावनात्मक कथा जेना डोरगद्दी वाला कथा छै ओ पूर्ण रूप से, हाँ डोरगद्दी वाला बहुत भावना प्रधान कथा, बहुत छोट कथा छै ओ, लेकिन एहन तरहक घटना गाँव सबमे होइत रहै छै आ भऽ सकैए भेल होइ। लेकिन हम ई कहऽ चाहै छलहुँ जे कि घटना के ऊपर एतेक नीक जकाँ जे छै से कथा के विस्तार लऽ गेनाइ आ ओकर सब जे छै से भावनात्मक पक्ष के गोटा गोटी पकड़ि कऽ ओकरा जे छै से जतेक बात कहलखिन विभूति भैया कि अशोक काका ओहिपर विस्तार देलखिन, सामाजिक सरोकार से लऽ कऽ आर 21म शताब्दी के जे शुरुआत के कथा हेबाक चाही जेहन हमर सबके युवा वर्ग के, तऽ से हम कहब जे कि शुभेंदु बहुत महीनी रूप से ओकरा जे छै पकड़ि कऽ ओकरा परिणति तक पहुँचाबै में बहुत सफल भेला है। जी मोटा मोटी हमर ई जे छै से हिनकर पूरा जतेक 9टा कथा छनि ओ पूरा परिवेश के जनैत हमरा बहुत आह्लादकारी सेहो भेल जेकि एतेक रास बेसी की कहै छै ओकरा पात्र सब वाला स्थान में जतऽ कि रोज हमसब ओहि पात्र सबसँ टकराइत रहलहुँ, देखैत रहलियै, ओहि सब चीज के भोगैत रहलियै, कएटा चैलेंज सेहो रहलै जीवन में, लेकिन ओकरा जे छै से सद्यः कथा में उतारनाइ आ एतेक सफलतापूर्वक उतारनाइ ई काज केलनि, एहि लेल हम जे छै से हिनका बहुत बहुत शुभकामना बधाई दै छियनि। जी बहुत धन्यवाद श्री प्रवीण भारद्वाज जी। बंधुगण, हम जेना पहिले निवेदन केलहुँ एखनो निवेदन करै छी जे अभिलाषा जी के हमसब नहि जोड़ि पाबि रहल छी, लगातार प्रयास कऽ रहल छी जे ओ जुड़थि, हुनकर वक्तव्य ली हमसब। एखन हम मनीष झा बौआ भाई के आमंत्रण करै छियनि और मनीष के माइक अनम्यूट करैत काल हम ई मने हम एहि दुआरे मनीष के आमंत्रित करै छियनि जे मनीष जी अहाँके माइक कनेक्टेड नहि अइ, हमरा स्क्रीन पर आबि रहल अइ जे अहाँके माइक कनेक्टेड नहि अइ, वा तऽ अहाँ ईयरफोन हटा ली वा फेरसँ हटा कऽ फेरसँ लगाबी तऽ सम्भवतः से काज करय। हमरा लगैए जे तऽ हम अनम्यूट करैके प्रयास करै छी तऽ अहाँके भऽ नहि रहल अइ अनम्यूट। मनीष जी एखनो नहि भऽ पाबि रहल छै अहाँ अनम्यूट। एक बेर अहाँके स्क्रीन के सबसे नीचा में हैत ओ एस जकाँ बनल, ओ माइक पर क्रॉस लागल, एक बेर ओकरा अनम्यूट कऽ के देखियौ की ओ भऽ पबैया। नहि भऽ पाबि रहल है। कोनो बात नहि मनीष जी, एक बेर अहाँ लेफ्ट कऽ जाउ प्रोग्राम से और पुनः ज्वाइन कऽ जाउ, तऽ ई इशू सब बताबैत हम अहाँके अहाँके विषय में परिचय पात कराबी लोक के और अहाँके विषय में एक दूटा गप कही। एक बेर लेफ्ट कऽ अहाँ रिज्वाइन करू, किया तऽ हम पुनः प्रयास कऽ रहल छी, अहाँके माइक अनम्यूट नहि भऽ रहल है, लिखैया जे अहाँके माइक कनेक्टेड नहि, ताहि दुआरे अहाँ अनम्यूट हम नहि कऽ सकै छी अहाँके। तऽ प्लीज एक बेर लीव कऽ जाउ प्रोग्राम से और रिज्वाइन करू, जँ हमरा सुनि पाबि रहल छी तऽ। मनीष जी अहाँ रिज्वाइन करू पुनः। बंधुगण टेक्निकली कने दिक्कत होइ छै और ओ परेशानी तऽ भइए जाइ छै। मनीष जी के स्क्रीन देखाइ छलनि हेँ, मुदा हुनकर ऑडियो कनेक्टेड नहि होइ छलनि हेँ। ओ पुनः ज्वाइन करता। मनीष जी के जहन हम आमंत्रित करै छियनि तऽ एहि भरोस के संग आमंत्रित करै छियनि वा हुनकर विचार अहियो दुआरे जे एखन तक जे अपने सुनलहुँ हेँ से मने शुभेन्दु से सीनियर जे छथिन अजुका कथा, मने शुभेन्दु शेखर से जे सीनियर लेखक छथि वा सीनियर छथि हुनका एज में, तिनकर सुनलहुँ हेँ। एखन जे अपने सुनब से शुभेन्दु के जे जूनियर छथिन तिनका से सुनब। तऽ जूनियर से सुनब अहियो दुआरे एकटा महत्वपूर्ण जे हम कोन आँखि अपना सीनियर के देख रहल छियनि, वा हम जखन शुभेन्दु जी के कथा पढ़ै छी वा हमरा तुर के जे लोक पढ़ैया वा हमरो से जे छोट नव बच्चा आयल मैथिली लिटरेचर में ओ जहन पढ़ैया तऽ ओ कोन आँखि एहि पोथी के देखैया, से एकटा मनीष लेल महत्वपूर्ण रहल। एखन तुरंत मनीष के मैसेज आयल जे हम प्रयास करै छी जुड़बाक। बंधुगण टेक्निकली कखनो काल होइत रहै छै समस्या, लैपटॉप कखनो स्लो भऽ गेल, कखनो नेट स्लो भऽ गेल, कखनो टेक्निकली ठीक नहि भेल, तऽ ई सब होइत रहै छै, एकरा ध्यानमे नहि राखल जेतै। हम अगर जुड़ि पेता सब गोटे तऽ सब गोटे के वक्तव्य लैत हमसब आगू बढ़ब। एहि बीच में हम ई गप कही जे ई कथा, ई जे कथा संग्रह अइ ओकरा कहियो पाँखि हेतै से अंतिका प्रकाशन से छपल अइ, अपने एकरा अमेजन पर कीन सकै छियै और वा अंतिका प्रकाशन के जे व्यवस्था छनि हुनका ई पोथी के लेल अपने लेखक से सेहो संपर्क कऽ सकै छी, ओहो गाइड कऽ देता, वा हमरा से सेहो संपर्क कऽ सकै छी कोना एकरा कीनल जा सकै। तऽ किछु कमेंट देख रहल छी जे ओ पोथी कोना भेटत, तऽ से अंतिका प्रकाशन से प्रकाशित है शुभेन्दु शेखर के पोथी। ई पोथी है ओकरा कहियो पाँखि हेतै। एहिमे 9टा कथा है। एहि 9टा कथा में जा धरि मनीष जुड़ै छथि ता धरि एक आधटा गप जे हमरा इच्छा होइए कहबाक, हालांकि ई होस्टक दायित्व नहि छै, हम सिर्फ ई मनीष के जुड़बाक लेल प्रयास कऽ रहल छी, ताहि बीच में अपन जे 2-3टा गप रखबाक प्रयास करै छी जाबेत मनीष जुड़ै छथि ताबत में। नीक बात तऽ कहबे केलखिन हेँ कमलानंद सर कहलखिन हेँ और अशोक सर सब सेहो कहलखिन हेँ सब बात। हमरा जे 2-3टा प्रॉब्लम बुझायल हिनकर कथा में बंधुगण, एहि बीच में अभिलाषा जी मने जुड़ि गेली है और ओ स्क्रीन पर देखाइत हेती अपने के, हुनकर सब वक्तव्य लेब। हम चूंकि प्रॉब्लम के गप करै छलहुँ हेँ तऽ 1-2टा प्रॉब्लम हम श्री शुभेन्दु शेखर के ई जनतब दियनि। 2-3टा चीज के लिमिटेशन छनि हिनका कथा में, जे हमरा हिसाब से लिमिटेशन छै, भऽ सकैए नहि हुए अपने लोकनि के हिसाब से। पहिल लिमिटेशन तऽ ई होइ छै जे हिनकर भौगोलिक जे परिदृश्य छनि से बहुत लिमिटेड छनि। ई एके गाम में घुमैत रहै छथि, एके शहर में घुमै छथि, मने अगले बगले एम्हरे आम्हरे बौआइत रहै छथिन। लाइक जेना कोइलखे में जाइ छथि, दरभंगे जाइ छथि, मधुबनिये में टेम्पू पकड़ै छथि। ई सबटा ब्लेम हुनका पर एके ठाम खत्म भऽ जाइए कखन, जखन ओ एनआरआई कथा लिखै छथि, ओहिमे तऽ सोझे ओ विदेशे से लोक के आनि लेने छथिन। तऽ एकरा हम बुधियारी सेहो कहि सकै छी वा इहो कहि सकै छी जे अनचोके मे भेल होइ। तऽ एकटा तऽ भौगोलिक परिदृश्य के से एकटा हमरा लगैए जे सीमित छनि। दोसर छनि हिनकर पात्र सबके नाम बहुत सीमित छनि, सीमित छनि जेना हिनकर अधिकांश पात्र विभु अइ। अपने लोकनि के जनतब दी जे हिनकर हिनकर मने जे घरैया नाम छनि सेहो विभू छनि शुभेन्दु शेखर के। तऽ लोक होइ छै जे रिस्क नहि लेबऽ चाहलक दोसर के नाम पर किछु हेतै तऽ अपने पर खेला जायब, तऽ तहियो दुआरे जँ ई केने हेता तऽ ई बेस्ट। लेकिन शुभेन्दु जी जे छथि से पात्र के नाम बहुत सीमित रखने छथि, जेना विभू, जेना नीरू, जेना जीवन, हिनकर सीमित पात्र के नाम सब छनि। और सबसँ नीक जे हमरा लगैए से शुभेन्दु जहन दीर्घ कथा लिखै छथि, दीर्घ कथामे होइ छै कि जनरली बंधुगण हमर दुनू पैनलिस्ट आबि गेल छथि, हम अंतिम बात कहि कऽ अपन 2-3टा आओर बात कहबाक से बीचमे कहब जखन हमर पैनलिस्ट सब मने टेक्निकली दिक्कतमे एता। तऽ दीर्घ कथा जखन हमसब पढ़ै छी कोनो भी लेखक के कोनो भी भाषा में, तऽ एक रत्ती मने मोन केना दन करै छै, केना दन इन the sense कि बड़ा अथी लगैत रहै छै, अरे 80 पेज के कथा कोना पढ़बै, एतेक लम्बा कोना पढ़बै। एकटा बोरियत होइ छै कथा पढ़ैमे, बहुत हिम्मत कऽ कऽ पढ़ल जाइ छै। लेकिन शुभेन्दु जहन कथामे लिखै छथिन तऽ ततेक सुन्दर शिल्पमे लिखै छथिन जे ओ मने पेज दर पेज नहि कहल जाय एकरा, एकरा लाइन बाय लाइन कहल जाय, जे लाइन बाय लाइन कथा अपन रोचकता बनेने रहै छै और लाइन बाय लाइन बात खुलैत रहै छै। एकटा कथा विशेष रूपसँ हमरा ध्यान अबैया जे हमरा मोन पर एखन शुभेन्दु शेखर के गाँव ग्रामीण रहथिन मैथिली के आदरणीय कवि स्वर्गीय श्री हरिकृष्ण झा, ओ कहैत रहथिन जे कविता के एकटा श्रेष्ठ गुण इहो होइ छै जे कविता जतऽ से शुरू हुए ओतहि आबि कऽ खत्म हुए, एकटा राउंड माला बने, एकटा राउंड शेप बने कविता के। ई शिल्प जे हम देखलियनि हँ से शुभेन्दु के एकटा कथा मे देखलियनि हँ, जाहिमे अर्जल सम्बन्ध कथा छनि जाहिमे दुनू भाई छथिन। कथा शुरू होइ छै ओहि पार्क मे अबै छै ओ ओकर पात्र, और जे खत्म होइ छै सेहो पार्के मे जाइ छै। एकटा नीक गप लागल, और ओहियो से एकटा और नीक गप इहो लागल जे कविता मे बिंब मे अपन बात कहनाइ बहुत आसान छै, बल्कि कहले जाइ छै, श्रेष्ठ कविता के एकटा गुण छै। मुदा शुभेन्दु शेखर के जखन कथा पढ़ै छी तऽ बिंब मे अपन ई बात जे कहै छथि, बिंबात्मक शैली जे छनि कथा के से बहुत प्रभावित करैया। स्पेशली जखन कोनो कथा खत्म होइया तऽ खत्म के जे 2-3 टा पाँति होइ छै जाहिमे कथा से सम्बन्धित कोनो बात नहि होइ छै, मुदा पूरा कथा ओहिठाम आबि कऽ अबै छै। तऽ अंत जे हुनकर होइ छनि 3-4 लाइन अंतिम हरेक कथा के जाहिमे ओ बिंब लैत कोनो बात कहै छथि से बहुत आह्लाद करैया। ई एते गप छलै। मनीष जी, अहाँ अनम्यूट भऽ सकै छी एखन। अहाँके अनम्यूट के चक्कर में हम एते काल बजलहुँ। जी मनीष जी, अहाँके हम चूँकि आमंत्रित केने छी, बंधुगण अपने जनतब दी जे अभिलाषा, सुश्री अभिलाषा हमरा लगैया जे सुनि रहल हेती, हमरा हमरा तऽ देखा पड़ि रहली है, संभवतः सुनियो रहल हेती। जी सुनि पाबि रहल छी अभिलाषा जी? शायद हमर आवाज हुनका तक नहीं पहुंच रहा है, तो रिस्पॉन्स नहीं कर रही है। मनीष जी, अहाँ प्लीज कंटिन्यू करू अपन वक्तव्य के। जी धन्यवाद। वक्तव्य लेबन श्री मनीष झा बउआ जी। तकनीकी समस्या के लेल क्षमा याचना। जी it's okay, complete, कोनो दिक्कत नहीं छै। जी कहुना के ब्योंत कऽ के बैसल छी कतौ। तऽ सबसँ पहिले छै से अहाँके जानकारी दऽ दी जे शुभेन्दु भाई और हमर जन्म वर्ष एके छी। भले हम अहाँके देखे में हुनका से लगैत हुए, क्योंकि संजोग से 81 के हमरो अइ जन्म, तऽ भऽ सकै 1-2 मास के पैघ छथि, अहाँ जूनियर कहि सकै छी। तऽ से सबसँ पहिले बधाई। आ हम जे छै से जहन ई कथा पढ़ै छलहुँ हेँ तऽ हम सबसँ पहिले लेखक के दृष्टिकोण के जे छै से आकलन करऽ चाहलहुँ, प्रयास करऽ चाहलहुँ हुनका बुझबाके। तऽ हमरा लेखक एकटा परिपक्व लेखक बुझेलथि। शिल्पगत रूपे जे हम कथा के एक एक पाँति पढ़ै छलहुँ हेँ तऽ हमर रोचकता बनल जाइ छलै। और जेना एकटा कोनो उपन्यास मे होइ छै ने कि अगिला लाइन की हेतै, अगिला लाइन की हेतै, कथा के अंत की हेतै, एकर बीच की हेतै, शाखा दर शाखा फूटल जा रहल छै कथा, एकर कतौ लिंक हेतै कि नहि हेतै, तऽ से चीज हमरा कतौ ने कतौ ओ जे छै इंटरलिंक सब कथा मे भेटैत छल। ई तऽ विषय भेल लेखक के सम्बन्ध मे। हम एखन लेखक के सम्बन्ध मे बात नहि करब, हम बात करै छी संवेद कथा। कथा मे हम जेना जेना कथा पढ़ैत गेलहुँ, और हमरा यदि पूछी तऽ हमर सबसँ पसीन के कथा ओहिमे सब कथा पसीन पड़ल। एनआरआई हमरा छै से पहिल इम्प्रेशन नहि कहै छै, ओ हमरा एकटा मतलब बहुत तरहक आयाम से छै से ओ कथा हमरा हृदय के नजदीक पहुँचल। हम बहुत चीज ताकऽ चाहलहुँ जे कथामे हमरा भेट गेल। तथापि संवेद सब कथा अपना पर एक से एक अपन बिम्ब बनेने छै। एना समाज आ परिवारक प्रति जे कर्तव्य छै, जहन हम पलायन कऽ जाइ छियै, जहन हम प्रवासमे चलि जाइ छियै, तकर बावजूदो हमरा कर्तव्य बोध छै, दायित्व बोध छै अपन समाजक प्रति, अपन परिवारक प्रति। जखन वएह डॉक्टर साहब माता पिता द्वारा बहिष्कृत भऽ जाइ छथिन, तथापि ओ अपन कर्तव्य बोध के लेल अपन भाय के एकटा हथियार के रूप में प्रयोग करै छथिन। कतौ ने कतौ कऽ रहल छै जे समाजक प्रति जे कर्तव्य और दायित्व छै ओकर बोध छनि, ओकर निष्ठा भावना छै। एहि कथा मे अहाँ देखियौ एकटा उदारता के बात होइया जे हमर जे भारतीय संस्कृति छै एहिमे कतेक उदारता छै। और एहि चीज के नजदीक हुनकर एनआरआई के जे पत्नी बारबारा छथिन, ओ एतुका कल्चर से नीक तरह ओ परिचित छथिन। एकटा लाइन हिनकर ओहिमे कोट छनि जे हमरा बड्ड नीक लागल, जे उदारता के बात केलखिन हेँ। जहन डॉक्टर साहब कहै छथिन, बहुत चिंता मे रहै छथिन जे I have done nothing for my family, हुनका बात के आत्मग्लानि छनि। लेकिन देखियौ ओहि स्त्री के उदारता देखियौ, भारतीय संस्कृति के प्रभाव देखियौ जे ओकर जवाब मे ओ कहै छथिन, for a family my word is a dangerous, this is our family. एहिठाम ओ जे छै से ओ माय वर्ड के एतेक मतलब अथी से ओकरा उदारता से ओकरा our में कन्वर्ट केने छथिन जे बहुत ओ इम्प्रेस करै छै। आ हिनकर एकटा शिल्पक विशेषता ई छनि कि जतऽ कोनो भाषा के केने छथिन ने, ओहि भाषा मे हिनकर कोनो बनावटी नहि छनि, मौलिकता छनि, ओहि एकटा प्रवाह मे चलि रहल छै, कतहु हमरा अवरोध नहि उत्पन्न करैया। दया आ करुणा के सेहो मे भेंट हैत। अहाँ ओहि क्षण के कल्पना करियौ जाहि क्षण मे ओ दिल्ली, ओतऽ अमेरिका से दिल्ली एलखिन आ दिल्ली से गाम एलखिन, जे भाय के बारे में, छोटका ललन के बारे में हुनका एतेक बढ़ा चढ़ा कऽ कहल गेल छलनि, ओहि भाय के जे आइ माली स्थिति छनि, हुनकर जे वर्तमान स्थिति छनि, ओहिसँ ककरो दया करुणा हेतै? एकटा ओहिठमा एकटा कारुणिक जे छै से सेहो एकटा परिवेश क्लाइमेट क्रिएट केने छथिन। जीवन में अहाँ कतबो साकांक्ष छी, मुदा जे एकटा गलती अहाँसँ भऽ गेल अछि समाजक नजरिमे, सामाजिक व्यवस्थाके खिलाफ जँ एकटा गलती भऽ गेल अछि, ओकर ब्लैकमेल अहाँके जगह जगह सॉल्व करत। एहि कथामे एकटा वएह छै, ओ जे अपन विवाह जँ कऽ लेलखिन ओहिठाम अमेरिकन संगे, ओकर दंड हुनका कएक ठाम डेग डेग भुगतऽ पड़लनि, जकर सबसँ बेसी नाजायज फायदा हुनकर माझिल भाय उठेलखिन। समाजमे जे काका के जमीन लै लए जाइ छथिन, ओहो काका इएह बात कहि कऽ हुनका कहलखिन जे अहाँ हिन्दू छी, ओ क्रिस्तानी छै, धियापुता तऽ वर्ण संकरे हैत। तऽ समाजमे ओहू चीजके देखियौ जे हुनका एहि चीजके लेल अपराध बोध करवायल जाइ छनि। सामाजिक, राजनीतिक आओर पारिवारिक ओझरी जे छै ओ सबठाम हावी छै। शुभेंदु जी के कथा में जी। अच्छा, ओझरी हिनका कथा में हावी छनि? नहि नहि, मतलब एकटा व्यक्ति जे कि प्रवासी छथिन, ओ समाजमे जाइ छथिन किछु करै लए, तऽ सामाजिक जे व्यवस्था छै ओहिमे कतेक ओझराइ छथिन। राजनीतिक लोक हुनका ओझरबै छनि, जे स्वास्थ्य मंत्री संगे हुनका बात होइ छनि, परिवारक लोक पहिले से ओझरा के रखने छथिन, सामाजिक स्तर पर हुनकर मित्र सेहो हुनका ओझरबै छथिन। हमर कहैके आशय छल जे कते तरहक हुनका चुनौती छनि, ओहि ओझराहट के सोझराबै लए कते तरहक चुनौती छनि, एहि चीज के बखूबी ओहिठमा ओहिमे मेंशन केने छथिन। भाषा पर हिनकर कटाक्ष जबरदस्त व्यंग्य छनि। जहन विधायक से बात करै छथिन, ओ अमेरिका से आयल छथिन, वर्ष रहि कऽ ओ टंगटुट्टा हिंदी में बात करै छथिन। एहिठमा हिनकर देखियौ जे कतेक बुधियारी से एहिठमा लेखक काज केने छथिन जे हुनका कहै छथिन जे एखन तऽ अहाँ हिन्दी बजै छी टंगटुट्टा, हिन्दियो नीकसँ नहि बजै छी, हम मैथिली बजै छी तऽ अहाँ मैथिली नहि बजै छी, एकटा समय एतै जे अहाँके वएह अमेरिकन वएह विदेशी जे छै ने से एकटा मैथिली कोचिंग अहाँके गाममे खोलत, अहाँके धिया पुता जायत सिखै लए। भाषा के प्रति सेहो एहिमे चेतना। हिनकर भाषा के प्रति एकटा और कथा में अबैया, जखन ओ मगन वाला जे कथा छनि ताहि कथा में सेहो। आ से तऽ अपन खून में सेहो अबैया, जो बंगाली में बजैत रहै छै आ ई छै हिंदी में बात करैत रहै छै, तऽ ई चीज जे छै से प्रभाव देखा रहल छै। अनुशासन के बात केने छथि ओहिमे, एहिठाम एकटा छोट छिन मंत्री, औंठा छाप मंत्री एते बढ़ि चढ़ि कऽ बात करै छै, अमेरिका में वएह मंत्री डॉक्टर साहेब लग लाइन लगा के इलाज करबै छै। कहै एकर मतलब हम बड़का आदमी नहि छी। ओतुका विकास के एकटा सबसँ बड़का कारण छै जे ओहिठमा अनुशासन मेंटेन छै। एहि बहाने अनुशासन के बात सेहो कऽ देलखिन हेँ लेखक। जे छै सामाजिक दायित्व आ कर्तव्य के बात जे छै से अपन लेख में कऽ चुकल छथिन, अपन कथा में कऽ चुकल छथिन। दोसर कथा अपन अछि बौआ ठीक छथि। बौआ ठीक छथि में जे दुनू के दोस्ती यारी छनि, बरियाती गेलाके बाद सरियाती के केना पछाड़ै छथिन, ई दूटा भिन्न भिन्न व्यक्ति के संबंध स्थापित करे के एकटा परंपरा छलैया, परिचय परंपरा बरियाती सरियाती के, ओकरो उद्धृत केने छथिन आ बड़ा तरीका से केने, बड़ा बुधियारी से केने छथिन। मनीष जी, टेक्नोलॉजी अहाँ पर हमरा अधिकार सेहो अइ, और अधिकार सेहो अइ तऽ हम तकरा एखन एक रति ई एहिमे प्रयोग करब, हम अपने रोकि नहि रहल छी। हम ई बात कहऽ चाहि रहल छी जे शुभेन्दु के टोटल 9टा कथामे अहाँके दिक्कत की सब बुझायल, मने की प्रॉब्लम सब की छनि हिनका कथामे, से हमरा सबके जनतब कराबी। नीक बात तऽ हमसब कहिते रहबनि, सब दिन कहबनि, कोनो बात नहि छै, हिनका घर पर जाकऽ नीक बात कहबनि। आइ हिनका सार्वजनिक रूपसँ हिनकर जे मने हिनका कथाके प्रॉब्लम सब छनि से जखन अहाँ देखै छी, मने अहाँ जहन एहि कथा के देख रहल छी, हिनकर प्रॉब्लम की सब कथा में बुझाइया वा की हिनका एहि कथा में अहाँ चाहैत छलहुँ जे अहाँके नहि भेट पाबि रहल है, तऽ से एक रति जनतब कराबी, किएक तऽ 5:30 भऽ गेल है, लगभग 59 मिनट से अपना सब लाइव छी और एकर बाद अभिलाषा जी के हमसब वक्तव्य लेब आ तकर बाद एक जी तकर बाद हमसब एकटा जी मनीष जी, जँ अहाँ हमर बात बुझि पाबि रहल होइ वा हम पहुँचा पाबि रहल होइ, प्लीज। जी जी, पहुँच रहल है, बुझियो पाबि रहल छी हिनकर कथा में। अहाँ बुझि पाबि रहल छी, हम कहलहुँ जे हम बुझा पाबि रहल छी वा नहि से। ठीक छै, एते अंडरस्टैंडिंग तऽ बनले अछि। तऽ हिनकर कथा में बहुत बेसी समस्या तऽ नहि कही, लेकिन किछु किछु समस्या छै। समस्या ई छै जे प्रायः बेसी कथा में हमरा ई चीज भेटैत रहलै, हिनका से बेसी कथा में ओ समस्या सब नहि भेटैया। एकटा समस्या जरूर भेटैया जे कतौ कतौ विद्रोहक स्वर तऽ तेज होइ छै कोनो कोनो कथा में, समस्या के प्रति हिनकर विद्रोहक स्वर तेज होइ छै, मुदा कथाकार ओतऽ से निकलि समाधान करबा ओतऽ समाधान करबा में ई द्वंद्व में फंसि जाइ छथिन। ई आदर्श के पालन कऽ रहल छथिन, परंपरा के पालन कऽ रहल छथिन, संस्कृति के पालन कऽ रहल छथिन, लेकिन जे एकटा विद्रोही स्वर छै, एकटा जे प्रतिकारक स्वर छै, ओहि स्वर के कतौ ने कतौ एकटा सामाजिक व्यवस्था के खिलाफ ओ मौन भऽ जाइ छै। कथाकार मौन भऽ जाइ छै जी, ओ गैर जिम्मेवार ढंग से ओहिठाम से पाछू हटि जाइ छथिन। मतलब ई जे समस्या के समाधान नहि करै छथिन, पाछू मुड़ि जाइ छथिन। ई एकटा हमरा कमजोर पक्ष लागल। जी, एकटा कथा छनि हुनकर जाहिमे नीरू छनि पात्र, ओकरा बीच में ओकरा जे कहि दै छथिन हम घुरि कऽ नहि एबो फेर आइ के बाद से, तऽ घुरि कऽ ओकरा दरभंगे मे भेटै छथिन 5-6 साल बाद कि 4 साल बाद। एहन बहुत रास कथा मे एलनि हेँ जे सोझे कथाकार स्क्रीन आउट भऽ जाइ छै और सोझे उपसंहार मे भेटै छै। ई अहाँके हिसाब से एकटा प्रॉब्लम छलनि हेँ। मनीष जी, हम क्षमा चाहै छी, अहाँके पूरा गप हम अहाँके जे हरेक कथा पर जे तैयारी कयल छलै से नहि लऽ सकलहुँ आइ। हम निवेदन करै छी ओकरा लिख दियौ अपने, हमसब पब्लिश करैत ओकरा बहुत हर्षित होयब। समय थोड़े एक रति हमरा कम है, हमरा टाइम पर ऑन कऽ टाइम पर खत्म हमरा करैके रहैया, अपने जनै छी। अब हम अभिलाषा जी लगमे अबै छी। अभिलाषा जी लगमे जहन हम अबै छी तऽ अभिलाषा स्वयं एकटा कथाकार छथि, हुनकर 2टा कथा संग्रह बाहर छनि और नव विषय पर अभिलाषा कथा लिखैत रहली है और से हिम्मत के संग लिखैत रहली है। हमरा एकेटा हुनकर किताब पढ़ल है। अभिलाषा के आमंत्रित करै छियनि शुभेंदु के पूरा संग्रह पर। एहि दुआरे नहि हम हुनका कहै छियनि जे एखन एखन विषम परिस्थिति में अभिलाषा जी छथि, पारिवारिक विषम परिस्थिति में, ताहिमे हम उम्मीदो नहि करै छियै जे ओ पूरा पूरी तैयारी तैयारी वा जे एकर एहि कार्यक्रम के अनुरूप जतेक चीज हेबाक चाही छलै से होय, किया तऽ ओ रियली ओ छथि कने विषम परिस्थिति पारिवारिक रूपे। तऽ जतेक ओ पढ़ि सकली है वा जतेक ओ तैयारी कऽ सकली है ओतबे विचार हमसब लेब आ ओतबे पर हुनका से गपशप करबै। तऽ आमंत्रित छथि लेखिका अभिलाषा। धन्यवाद सब गोटे के, सॉरी अहाँके और सब गोटे के प्रणाम और संगे क्षमा सेहो। पता नहीं कि मोबाइल के सेटिंग में भऽ गेल छल। एक्चुअली सुनै छलहुँ बेर बेर अहाँ, हम अहाँ सबके देखै छलहुँ और लेकिन हमरा अहाँ सब नहि देख सकै छलहुँ। खैर, कथा जेनाकि कहलखिन गुंजन जी, कथा जे पढ़लहुँ, खास के बात करब डोर गद्दी वाला पर, तो सही है। हम अपन जखन ओकरा हम पढ़ै छलहुँ ई कथा के, तो हमरा सच प्रभास कुमार चौधरी जी हुनकर कथा मोन पड़ै छलै। डोर गद्दी वाला हुनकर या कहि रहल छी, डोर गद्दी वाला कथा के जे कथ्य है और हुनकर प्रभासक कथा में एकटा कथा आयल छनि जगवा काल जी, तो सिमिलरिटी लागैया ओहिमे है, लेकिन अंतर छै गढ़न के भाषा और बहुत सार बात तो खैर हिनकर संग्रह पर भऽ चुकल अइ, लेकिन हम नहि सुनि सकलहुँ हँ। लेकिन भाषा सहज सरल अइ, कथ्य में किछु अस्वाभाविकता लागैया। मतलब कंटेंट जे हिनकर छनि कथा सबके, रियली जे 22म सदी में जे संवेदनशीलता भऽ रहल छनि लोकनि के बीच, ओ चीज के उजागर केलखिन अपन लगभग एहि संग्रह के लगभग सब कथा के माध्यम, चाहे ओ अर्जल सम्बन्ध लऽ लिअ या फेर अपन खून लऽ लिअ, ओहो बहुत कथा यऽ। लेकिन कथा के जे जेना डोरगद्दी वाला कथा स्पेशली, ओहिके स्वाभाविकता नहि लागैया ओहिमे। एक्चुअली आइ के डेट मे हम ई भऽ सकैया वन एक डिकेड पाछा सम्भव छलै कि एहि तरह के जे कथा मे देखेलखिन हँ कि सिंपल कोनो छोट बात पर लोग एक दोसरा के मार पिटाई कऽ दै छलखिन हँ और आदमी के मृत्यु भऽ जाइ छलनि हँ। लेकिन एखन के वर्तमान एट प्रेजेंट के बात करी तो एहि तरह के नहि छै, चूँकि हर वर्ग मे ओ चेतना आबि चुकल छै। और मैसेज बहुत रास एहि कथा के माध्यम भेटैया, सही अइ, लेकिन हमरा लागैया कि लेखक इएह कहऽ चाहै छथिन कि अगर हमरा चिचियेबाक ये या बजबाक ये तो हम अपन कंठ, हमरा अपने कंठ से स्वर बाहर करऽ पड़त। बैसाखी के सहारे हम नहि दौड़ सकै छी। तो डोर गद्दी वाला कथा मे इएह छियै कि अगर हम सजग नहि छी, जे डोर गद्दी वाला छलखिन हँ हुनकर डेथ भऽ जाइ छनि, तो कतौ ने कतौ सम्बन्ध पर अर्थ भारी पड़ि रहल छै। और ई हर फील्ड में अइ, मतलब हमसब सम्बन्ध वाला युग में नहि छी, आर्थिक युग में जीव रहल छी, यांत्रिक जकाँ आर्थिक युग में जे छी, और अर्थ हमरा सब सम्बन्ध पर भारी पड़ि रहल अइ। और शायद कहबी छै ने कि बाबू बड़ा न भैया सबसे बड़ा रुपैया, तो शायद ई ई चीज जे छै ई डोरगद्दी वाला कथा में आयल हँ, लेकिन स्वाभाविकता अयले नहि लागैया कि जखन हुनकर पीट कऽ पीट पीट कऽ सिर्फ हुनकर निद्रा में कनि भंग भऽ जाइ छनि या नींद में प्रॉपर कनि डिस्टर्बेंस होइ छनि, तऽ ओ हुनका मारि दै छथिन और पुलिस, गाँव के समाज सब चुप्पी लेने रहै छै। तो से लेकिन हँ, भाषा और ई छै जेना कहलहुँ कि आगाँ की भेलै से एकटा रहै छै। दोसर की कथा पढ़ऽ काल अहाँके लागत कि शायद जे लेखक छथिन ओ स्वयं अहाँ से वार्तालाप कऽ रहल छथि। It means कि ओ हुनका संगे कोनो घटना घटलनि हँ और ओ अहाँके सुना रहल छथि। से हिनकर विशेषता हमरा लागल। दोसर बात कहऽ चाहब हिनकर कथा पर कि हँ, पात्र के जे कैरेक्टर सबके जे नाम अइ ओ काफी सिमिलर रहैया। अब जेना कमलाकर नाम ये तो हिनकर 2-3 कथा में आबि गेल छनि, विभू, और एकटा हिनकर कथा अइ खूनक खून के सम्बन्ध या जे कथा अइ, ओहि कथा में की छै कि एते बहुत रास पात्र, मतलब लागै छै कि शॉर्ट टर्म के लेल पात्र आबै छथिन फेर चलि जाइ छथिन, फेर आबै छथिन चलि जाइ छथिन, मतलब जेना जेना घटना आगाँ बढ़ैत जाइ छै तहिना तहिना कथा के घटना जेना बढ़ैया तहिना तहिना एक एकटा नव पात्र सब जुड़ल जाइ छथिन। तो ओ कनि कंफ्यूजिंग क्रिएट करैया कि मतलब अहाँके फेर आगाँ जेना भोला बाबू के छलखिन हँ ओ बुझऽ के लेल फेर एक लाइन अहाँके पाछा जाय पड़त, है ना। तो हमरा लागैया कि भऽ सकैया अगर हम कोनो गाम के कथा लिखै छी या गामक परिवेशक, ओ हमर कथ्य पर सेहो डिपेंड करैया, लेकिन ओहि हिसाबसँ पात्र कनि बेसी हमरा लागैया, मतलब पात्रक नाम के सिमिलर सिमिलर भेनाइ और फेर बेसी पात्र के भेनाइ कनि कंफ्यूजिंग जकाँ हमरा फील भेल। और हँ, कथ्य में कथ्य स्तर पर विभिन्नता छै, विविधता छै, और एट प्रेजेंट मतलब कथ्य सब हिनकर 22म सदी जाहिमे हमसब जीव रहल छी तकर छै, लेकिन ट्रीटमेंट जे अइ ओ कनि हमरा अभिलाषा जी, हम अहाँके आवाज नहि सुनि पाबि रहल छी। संभवतः इंटरनेट स्लो के कारण होइ छै जनरली एना। तऽ हमरा लगैया जे अपने कहि रहल छी जे अभिलाषा जी के आवाज एखन तक नहि आबि रहल है। अंतिम जखन ओ कहै छलियै ट्रीटमेंट वाला गप कहै छलियै तऽ नहि आयल हमरा लगमे। एहि बीचमे हम किछु कमेंट पढ़ि रहल छी जाहिमे प्रभास जी के कथा आ शुभेंदु जी के कथा में की समानता छै से अभिलाषा जी के स्पष्ट करक चाही, उदाहरण सहित ई एक गोटे पुछलनि हैं। और बहुत रास कमेंट सब देख लेलहुँ। अभिलाषा जी जुड़े छथि, हुनका से पर जवाब लेब। बंधुगण, 5:44 भऽ रहल छै। पूरा पूरी ई बहस बहुत सुंदर से रहल। हम चाहैत ई रही जे जहन सब वक्ता के बजलाक उपरांत हम सबसे पुनः एहि पर गपशप लेब और एकटा एकटा क्रॉस बहस कहे मने करायब सब गोटे से, मुदा एक तरह ई नीको रहल जे सब गोटे अपन अपन वक्तव्य देलनि, सब गोटे पूरा पूरी देलनि। तऽ जँ सब गोटे के मने अनुमति लैत हम सोझे जी अभिलाषा जी अहाँ से एकटा सवाल के जवाब दर्शक पूछ रहला है, जाहिमे ओ कहि रहल छलाह जे अपने जँ समय परमिट करते तऽ ओकर जवाब देबै। ओ कहि रहल छथि जे प्रभास जी के कथा आ शुभेंदु जी के कथा में की समानता छै से अभिलाषा जी के स्पष्ट करक चाही उदाहरण सहित। ई फेसबुक पर कमेंट एकटा आयल जे हम अपने सूचित कयल। जँ समय बचतै, जँ ई अपने देबऽ चाहिए एहि बातक जवाब तऽ अपने दियौ। और बहुत रास कमेंट है जे हम समानता यह है कि जेना प्रभास कुमार चौधरी सेहो जमींदार, शोषक और शोषित, हुनकर जे मैक्सिमम कथा है ओ एहि चीज के देखार केलखिन हँ कि केना जमींदारी प्रथा में जे शोषित, मतलब केना शोषण कयल जाइ छलैया, ठीक है। डोर गद्दी वाला कथा में सेहो, और हालांकि शुभेंदु जी फेर नेक्स्ट कथा में खुद शोषक और शोषित दुनू के स्पष्ट केलखिन हँ कि पहिने की होइ छलै कि जकरा पास, जरूरी नहि कि फॉरवर्ड क्लास और बैकवर्ड क्लास, you know, पहिने जे समाज के जे ई छलै कि फॉरवर्ड क्लास वाला द्वारा जे बैकवर्ड क्लास के लोग छलखिन हँ, जनरली जे थॉट छलै ने, हुनका शोषण कयल जाइ छलैया। चाहे अहाँ ललित जी के पुत्र देख लिअ या आर कोनो बहुत रास पोथी अइ। तो लेकिन शुभेंदु जी फेर स्वयं कहै छथिन कि आब कोनो वर्ग नहि रहि गेलै हँ, आब it means कि अर्थ सबसे ऊपर अर्थ भऽ गेलै हँ। अगर अर्थ जकरा पास छै ओ हर आदमी इएह फिराक मे रहै छै कि हम केना दोसर के शोषण करी, ठीक है। तो प्रभास कुमार चौधरी सेहो एहि चीज के देखबै छलखिन हँ। और जेना डोरगद्दी वाला में भी जे नायक छथिन ओ की कहै छै ओकरा प्रमोट करै छथिन कि अहाँ जे छै अहाँके बाबूजी के डेथ भऽ गेल ये, अहाँ कोर्ट कचहरी वगैरह जाउ और अपन हक अधिकार के लेल लड़ू। जगवा काल जे कथा छै ओहू मे सएह छै, नायक जे छै ओहू मे जे जमींदार रहै छथिन ओ अपन एकटा मतलब की कहै छै हुनका ओतऽ जे मजदूर, हुनका ओतऽ जे काज करऽ वाला लोग रहै छथिन हुनको संगे से एहि तरह के ट्रीटमेंट करै छथिन। तो ओकरो जे नायक छथिन ओ शहर से जखन गाम आबै छथिन तऽ ओकरा कहै छथिन कि अहूँ चलू कोर्ट कचहरी चलू, अहाँके हम एतऽ से न्याय दिया देब, ओतऽ से न्याय दिया देब। लास्टली की होइ छै ओहू कथा मे कि नायक के समय अभाव रहै छनि, नौकरी पेशा के लोग रहै छथिन, ओ फेर जखन टाइम ओवर के बाद शहर चलि जाइ छथिन तो बाकी सीन गाँव में ओतबे के ओतबे रहै छै। और फाइनली जे आदमी रहैया जे जिनका ऊपर अत्याचार भेल रहै छनि ओ फेर ओहि मालिक के ओतऽ जाकऽ कहै छथिन कि मालिक हमरा लेल अगर अहाँके कोनो काज अछि तऽ अहाँ हमरा कहू। एहू डोरगद्दी वाला कथा में सेम सएह बात अइ, चूँकि ओतऽ से हुनका अर्थ प्रॉपर भेट जाइ छनि, ओ एहि चीज से खुश छथिन कि बाबूजी मरि गेलखिन लेकिन हमरा बहिन के बियाह के लेल या हुनकर पत्नी के कहब छनि कि बेटी के बियाह के लेल जे छै हमरा ओतऽ से पाइ भेट गेल, है ना। तो कतौ ने कतौ सम्बन्ध पर अर्थ हावी भऽ रहल छनि, ओतौ वएह चीज केओ देखेलखिन हँ, एहि रूप में हम कहलहुँ। बहुत धन्यवाद अभिलाषा जी, बहुत धन्यवाद अहाँके एहि गप के फरिया देलहुँ लेल। हम एक बेर अशोक सर लगमे अबै छी, एक एक राउंड हम फेर अपना वक्ता सब लग पहुँचै छी और हुनका सबसँ ई हालांकि पुरान प्रोग्राम माने पुरनका एपिसोड सब जँ अपने देखने हेबै तऽ ओहिमे तऽ 3 बेर कम से कम पहुँचै छी, एहि बेर 2 बेर जा हैत हमरा समय के व्यवधान द्वारा। अशोक सर, सर अपने अभिलाषा जी जखन बात कहलनि हेँ ई प्रभास जी और शुभेंदु जी के कथा के संबंध में, की अपने मानै छियै ई बात सही छै या ई ठीके बात छै, वा माने शुभेंदु के ई नव जे ई जे कथा के संबंध में चर्च भऽ रहल दुर्गति बेला के लेल, से अपने मानै छियै जे प्रभास जी के ओहि कथा से प्रभावित छनि वा ओहि कथा के माने एके रंग प्लॉट पर लिखल गेल दुनू कथा छै, वा आन जे किछु फाइनली कहऽ चाहियनि शुभेंदु के एहि कथा संग्रह पर, तऽ से कृपया अपने कही। श्री अशोक, कथाकार अशोक। हाँ ठीक छै, ठीके कहलनि हेँ। मोटा मोटी जे छै से अभिलाषा जे छै से जगवा काल के जे कथा छै पर्टिकुलर जे अछि, हमरा तऽ एकटा एहि अथी के कहै छी तऽ ललित के कथा सेहो जे छै से भरिसक कंचनिया की कोनो छथि जे कथा छै जे मतलब जे भेला के बाद तऽ ओ अपन पैसा के पाई के पाई एकटा बहुत महत्वपूर्ण अर्थ एकटा बहुत महत्वपूर्ण वस्तु रहलैए जे छै से। तऽ आओर कोनो बेजती भेल होय, हत्या भऽ गेल होय, कोनो ओकरा प्राप्ति भऽ गेल होय, लेकिन ओकरा रुपैआ जे भऽ जाइ भेट जाइ छै तऽ ओ पहिनो के समय मे लोक जे छै से जे अपनो क्षेत्र मे आनो ठाम जे छै से खास कऽ के पाइ के बहुत अर्थाभाव रहलै जे छै से मरि गेल। लेकिन हमरा आइयो के देख समय मे अहाँ देख लिअ एकटा प्रासंगिकता एहि रूप मे छै एखुनका समय मे, एखनो सरकार जे छै से अहाँके कोनो व्यवस्था ठीक नहि करै छै जे ककरो हत्या नहि होय, ककरो जे छै से मतलब ककरो संगे बलात्कार नहि होय, स्त्री संगे हत्या नहि होय, फल्ला नहि होय, ओ जे ताहि लेल नहि ठीक करै छै, एहन कानून व्यवस्था नहि लागू करै छै। तऽ तहिना समाजे व्यवस्था सबके प्रभाव छै जे छै से कानून व्यवस्था पर। सरकारो सब जे छै से रुपए 10 लाख रुपया मुआवजा दऽ दै छै। अहाँ संगे कोनो घटना भेल, अहाँके 5 लाख रुपया लिअ, आ ओ सब जे छै से अहाँ देखबै चाहे ओकरा जे कष्ट हुए, लेकिन ओ 5 लाख 10 लाख रुपया लऽ कऽ संतुष्ट भऽ जाइए जेना लगै छै। ई जे एकटा त्रासदी छै, ई जे एकटा ट्रेजेडी छै, से ई व्यवस्था समाज व्यवस्था से लऽ के कानून व्यवस्था से लऽ कऽ ई सम्पूर्ण राज्य व्यवस्था से लऽ कऽ ई एकटा खेल रहल छै। तैं ई बात जरूर छै कि जे दुर्गति वाला एकटा बिंदु जे अभिलेषा कहलखिन जे आइ के समय में एना जे छै से बहुत आसान नहि छै जे केओ जे छै से जमींदार अथवा शोषक है या धनिक लोक है से कोनो डोरगद्दी वाला औते आ ओकरा एना मारते, मारऽ लगतै आ ओ मरि जेतै, ई बात जरूर छै। लेकिन कथा के जे निष्पत्ति छै, मतलब कथा जे एकटा निरंतरता में छै, से बात हम कहलहुँ, ओ बात बिंदु बहुत बढ़िया उठलनि अहाँके अभिलाषा कहलखिन। सवाल असल में छै कि शुभेंदु के एहन बात थोड़े छै जे एहन एहि सब सबटा कथा जे छनि से अहाँके एकदम सबटा टना टना सबटा बहुत सुन्दर जेना जी सेहो कहलनि, सब हमसब मानै छी, मानव जे छै से जे केओ जे लिखै छै ओहि संग्रह के सबटा कथा एकदम एक नंबर हेतै, तऽ ओ ट्रीटमेंट के स्तर पर होय, वृद्धि के स्तर पर होय, बहुत रास जे छै से। लेकिन एकटा बात अवश्य छै जे ई कोनो आवेग में खिस्सा नहि लिखै, बहुत आराम से लिखै छथि। हाँ, बहुत आराम से लिखै छथि, बहुत आराम भावना और भावुकता में खिस्सा नहि लिखै छै। कोनो भावुकता में जे छै से कोनो चीज आबि गेल, ट्रांस कहै छलै जेना आबि गेलनि, एकटा कोनो प्लॉट आबि गेल ओकरा लिख देलहुँ, तऽ से बात नहि छै, सुविचारित रहै छनि। हाँ, ओही सुविचारित के कारण एकटा किछु झंझट सेहो छनि हिनकर, जे जे गप करै छलहुँ हेँ ओ झंझट ई छनि जे वार्तालाप जे छै से कखनो कखनो तते औपचारिक और जे ओहि संगे जे चलै छै से बहुत लम्बा सेहो खींचऽ लगै छै, आ ताहिमे जे छै से कखनो कखनो लोकके जे छै से पाठक के से लगै छै जे आगू देखिए कनि, पाठक के होइत रहै छै जे घटना जे छै से आगू की भेलै, की मोड़ एलै, की हिसाब एलै, ताहि लेल एकटा आकर्षण लगै छै। जे वैचारिकता से लऽ के ओकर जे ट्रीटमेंट जे करै छथिन ओहि तरह के जे शिल्प के जे खिस्सा छनि, एहि सब लऽ के थोड़े दिक्कत छनि हिनका। शिल्पगत शिल्पगत दिक्कत छनि, लंबा लंबा डायलॉग लिखै छथि, हमरा लगैए जे अपने से लंबा लंबा अथी सब छनि, लेकिन किछु बात बहुत खूबी सब छै। जे एकटा जेना लोकोक्ति वाला बात हम कहै छलहुँ हेँ, गाम के जे छै गाम केंद्रित रहलनि, एक मिनट में हम खत्म कर देब, जे गाम के जे छै से जे केंद्रित गप छै, गाम के हमहूँ सब आब 65 68 वर्षक भेलहुँ, तऽ गाम के देखैत लालटेन युग सेहो, डिबिया युग सेहो देखने छी, आ जेनरेटर युग और एखन बिजली युग सेहो देख रहल छी। ओहि समय के लोग, एहि समय के लोग, ई सबटा के बात के जे छै से जे परिवर्तन के जे जे एलैए गाम में, मिथिला हमरा सबक गाम में जे छै एकरा ई सेहो देखबै छथि जे छै से अपन ओहिमे। आ जेना लोकोक्ति पर जे बात भेलैए, तऽ हमरा तऽ एकटा कएटा लोकोक्ति पढ़ि के बहुत अहाँके हँसी लागत जे हिसाब से, आ हिनकर एकर जे पकड़ छनि लोकोक्ति पर, जेकरा कमला सेहो बात कहलनि हेँ, आ ओहि लोकोक्ति के विकास सेहो जे छै से देखबै, बहुत रास लोकोक्ति आइ से 50 साल पहिले के छै, हमरा मोन यऽ बहुत रास लोकोक्ति एहन ही प्रयोग केलनि जे हमरो नव लागल। जी, अब विकास के संदर्भ में हिनकर एकटा कथा में एकटा लाइन छनि, ई कतौ कोनो कथा में लिखे छथि जे हिनकर एकटा पात्र जे अबै छनि तऽ दिल्ली से अबै छनि उस गाम, तो अपन जे गारि छै, मिथिला के जे मौलिक गारि छै, अपन जे निजता छै जे गारि के, तकरा मोडिफाइड कऽ के ओ गारि पड़ै छै, तऽ ई गारि के सेहो मोडिफाइड करै छथि एकटा सेहो। नहि नहि, ई कोनो कोनो अपना दिस से नहि बनौलनि, एकदम से जे छै से एकटा बात एकदम पक्का पक्की बात छै, ओ ई छै जे समाज से एकदम ई संपृक्त छै। ई कथाकार जे छै समाज से कतौ नहि बाहर एम्हर सब एक अथी नहि होइ छै। ई एकटा बहुत पैघ खूबी, ई बहुत पैघ खूबी जी, समाज से संपृक्त कथा छनि कथाकार अशोकक ई कहब छनि। बहुत धन्यवाद सर। हम प्रोफेसर कमला झा विभूति लगमे छी सर। दूटा बात अभिलाषा जी जे कहली है ओकरा लेल हमरा एकटा टर्म मोन पड़ैया, हम कतऽ पढ़ल जे मृत्यु के आर्थिकीकरण छै। मृत्यु के अर्थ में बदलि कऽ जे एकटा मानव जे ओ पाइ भेट गेल तऽ अब छोड़ऽ कोनो बात नहि, जादा की भऽ गेलै, तऽ से पाइ भेटल नहि अपन घर बना लै छी, से शुभेंदु के एकटा कथामे छनि। एहि पर जे अभिलाषा जी कहै छलीह वा अशोक सर जे एहि पर गप कहै छलाह, ताहि पर जो अपने किछु टिप्पणी करऽ चाही, किएक तऽ ठीक ओहि समयमे अहाँके कैमरा ऑन होइया सर, तऽ हमरा लगैया जे अपने किछु कहऽ चाहै छियै तऽ ओहि पर से कहियौ, और अपन फाइनल नोट जे एहि कथा पर देबऽ चाहिए तऽ सर से अपने दियौ। प्रोफेसर कमलानंद झा। हँ, असल मे हमरा हमरा ओतऽ जे छै से एखन लाइट के प्रॉब्लम अइ कनि, और ट्रांसफार्मर खराब छै तऽ इन्वर्टरो काज नहि कऽ रहल अइ। लाइट अबैया तखने हम लाइट मे अबै छी, ओना सुनै छी पूरा। देखियौ, ई जे जाहि कथा के बात, जाहि कथा, चूँकि गाम मे छी तऽ गाम के किछु तऽ पता चले जे हम गाम मे छी, तऽ एहि कथा के बारे मे हमरा दू तीन टा पॉइंट कहऽ के अइ। जहन ई विमर्श सुनलहुँ हेँ तऽ ई कथा हमरो मतलब 11टा जे कथा जे कमजोर कथा लागल ताहिमे ई कथा हमरा कमजोर लागल, लेकिन जे पॉइंट अभिलाषा जी कहि रहल छथिन ओहि पॉइंट के आधार पर नहि लागल। एहि दुआरे सर कि हमरा प्रभास जी के ओ कथा नहि पढ़ल अइ, लेकिन जे ओ समानता के जे कारण बतबै छथिन ताहि आधार पर हमरा लगैया जे बहुत कहानी के विषय मोटा मोटी एके होइ छै, बेरोजगारी होय, जमींदार के शोषण होय, फलाना होय, ढिकाना होय, कहानी विषय के समानता पर नहि होइ छै, बल्कि कहानी के फेर जे कथन भंगी पर होइ छै, चाहे अंत पर नहि होइ छै, ओ कोन स्टाइल में कहानी कहल जा रहल छै, अगर ओकर नकल लेल गेलैया तहन ओकरा कहल जेतै जे समानता छै, नहि तऽ विषय के समानता ओ सब बहुत कहानी में होइ छै। दोसर बात जे ओ संबंध पर अर्थ हावी होय के कहानी नहि छै, ओ छै जे विपन्नता और दरिद्रता और अभाव के कहानी छै, जे जकरा लग में दू दून रोटी के उपाय नहि छै ओकरा जे छै से भेलै जे गेलै से गेलै, कम से कम बेटी के बियाह भऽ जायत आ नून रोटी हैत। तऽ ओ एक्सट्रीम जे अभाव के दैन्यता के जे अभाव के जे दैन्यता बोध छै, ताहि भाव बोध के ओ कहानी छै। ताहि चलते ओकरा ई हम नहि कहबै जे संबंध पर अर्थ हावी भऽ गेलै, संबंध पर अर्थ हावी ओकरा लगमे होइ छै जकरा अर्थ पर्याप्त छै। तेसर बात जे ओ कहानी जे गोर गद्दी वाली जे कहानी छै, ओ कहानी अगर कमजोर छै तऽ जे जाहि कारणसँ हुनकर आओर कहानी मजबूत छनि से चीजके अभाव छै, माने कि ओकर कारणके पड़ताल नहि भेल छै। इहो कहनाइ जे ओ अस्वाभाविक घटना छै सेहो बात नहि छै। एहि दुआरे से अस्वाभाविक घटना नहि छै जे कहानीके हम अविधामे नहि लऽ सकै छी। हम अखन 3 साल पहिने गयामे रही, एकटा लड़का एहि दुआरे से गोली मारि देलकै दोसर लड़का की कि ओकर गाड़ी आगू कऽ देलकै, मतलब ओकर गाड़ी बहुत पैघ आदमी छलै, एकटा साधारण लड़का ओहि गाड़ी के ओकरा से आगाँ कऽ देलकै ताहि लए गोली मारि देलकै। कते न्यूज पेपर में अपने सब पढ़ैत हेबै जे साधारण से साधारण घटना पर दोसरा आदमी के जे छै से मारि दै छै। तऽ ओहि गाँव में ई बात नहि छै जे ओकरा नींद में बाधा भेलै ताहि कारण से ओ मारि देलकै, ओ एकटा संकेत छी, एकटा कहल जा रहल छै कि देखियौ जे मद में चूर छै और जकरा दुनिया में किछु नहि छै, जे सबसँ कमजोर छै, ओकरा संगे कखनो कोनो समय किछो कयल जा सकै। आइ जे हाथरस के घटना छै ओ कोन घटना छै कि ओकरा छिपबै लेल पूरा सत्ता तंत्र लागि गेल छै। तऽ कहैके मतलब जे मजबूत छै ओ किछु कऽ सकैया कमजोर के आगू, एहि चीज के ई कहानी कहि रहल छै। ताहि चलते ओकरा अविधा में नींद लेबाक आवश्यकता हमरा नहि बुझाइया जे ओते छै। आब अगर 2 मिनट के समय हुए तऽ 2टा कहानी पर हम, एकटा में सीमा और एकटा में संभावना हम बताबऽ चाहब। गुंजन जी सब जी, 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 प्लीज, आज्ञा लेबऽ प्लीज, चाहब। जी। अरे जी नहीं हाँ। सर, जी नहीं, बिल्कुल, ओ बिल्कुल, प्लीज। जे हमरा उठा, हाँ, ठीक, ठीक। तऽ ओ जे एकटा बौआ वाला जे कहानी छनि हिनकर, बौआ ओ हमरा ठीक कहै कहानी देखियौ कथाकार के एकटा शार्प, हाँ, बौआ ठीक कहै छथि, कथाकार के शार्पनेस ओ कहानी एजुकेशन सिस्टम पर छै। 2 आदमी जे सही अर्थ में शिक्षित छै ओ स्टेट के शिक्षा के व्यवस्था के दुर्दशा पर सही में चिंतित छै, लेकिन कथाकार कह चाहि रहल छै जे ओ शिक्षा व्यर्थ थिक जे शिक्षा संवेदना के विस्तार नहि केलक। जखन ओकरा दिल्ली में ब्लास्ट होइ छै तऽ माय बाप भाय सब औनाइत रहै छै जे केना हुनकर हमरा खबर भेटत। आ जहन ओकर खबर भेट गेलै जे ओ ठीक अइ, तकरा बाद मतलब पीसी के बेटा जे छै तकरा खबर लेबऽ के आवश्यकता महसूस ओहि शिक्षक महोदय के नहि भेलै। ई बात सीधे सीधे कहानीकार नहि कहि कऽ एते जाल बुनि कऽ कहि रहल छै जे ओ दुनू जे शिक्षा पर बात कऽ रहल छलाह है, सही में शिक्षार्थी नहि छलाह, शिक्षा के हुनका नहि छल, क्योंकि संवेदना के विस्तार नहि भेल, संवेदना के संकीर्णता छल। और हमरा एकटा जे कमजोरी लागल प्रेम कथा में, जे जाहिठाम शुभेंदु अपन वरिष्ठता वाला से टकराइत छथि और ओहि टकराहट में कहै छथिन जे हमेशा पिता सही नहि भऽ सकै छथि, ओतहि एहि कथा में दूटा जिंदगी के लऽ लेल गेलै एहि दुआरे से मात्र जे हम माय बाप हमरा परमिशन देत तखने हम बियाह करब। ओ बाबू, माय बाप तऽ परमिशन नहि देत, तऽ नहि देत तऽ एहि चलते दूटा जिंदगी, गुरमीत के जिंदगी खराब भेलै जे ओकरा मजबूरी में ओकरा संबंध कतौ बनलै, विवाह केलकै, लेकिन शरीर से भेलै, आत्मा से कहियो जुड़ नहि सकलै। आ इम्हर एहि प्रोफेसर साहब के जिंदगी बर्बाद भेलै। हाँ, एकटा इहो प्रेम कथा तऽ ओहिमे मतलब ओहि आधार पर लेल जाय तऽ किछु दिन तक मनेला के बाद, हाँ, ओ नायक नायिका के स्टैंड लेबाक चाहै छलै, नहि लैते अगर तऽ लेखक के कम से कम संकेत करक चाहै छलै, किया तऽ बहुतो विवाह प्रेम विवाह एहि दुआरे से नहि होइत अछि जे माता पिता के परमिशन नहि भेटैया। ई कहानी कतौ ने कतौ एहि बात के मुहर लगबैया, एकटा नैतिकता के रूप में स्थापित करैया जे माय बाप जे नहि कहत तऽ बियाह नहि करब, और अहिना दुनू गोटा जिंदगी जे छै से बिता लेब। ई हमरा आइडियोलॉजिकली स्टैंड हमरा बहुत उचित नहि लागल। धन्यवाद। बहुत धन्यवाद सर, बहुत धन्यवाद। हम आब सोझे तेसर वक्ता लगमे अबै छी, श्री प्रवीण भारद्वाज सर लगमे। श्री प्रवीण भारद्वाज जी, अपने जो किछु कहऽ चाहिए लास्ट, ई लास्ट नोट पर प्रोग्राम है, अपने जो किछु कहऽ चाहिए ने कथा संग्रह पर वा एखन जे बहस के जे केंद्र में जे बात है ताहि पर। शिल्प बिम्ब बहुत सारा समीक्षात्मक रूप से बहुत नीक गप सब कहलथि। हम वएह विभूति भैया के ओहि बात से सहमत छी जे घटना प्रधान जँ कोनो कथा छै तऽ घटना नहि भऽ सकैया, एकरा कहनाइ जे छै बड़ा, जहन कि हम पहिने कहलहुँ कि कोइलख या जे कोनो गाँव छै जे पैघ गाम छै ओतऽ घटना होइत रहै छै, रोज किछु ने किछु घटना होइ छै आ रोज जे छै से नया नया बात होइ छै। लेकिन हम दोसर टेक्निकल बात पर किछु बात करऽ चाहै छी। पोथीमे दूटा बात जे छै से हम कहऽ चाहब जे कतौ कतौ जे छै से प्रयोगके टेक्निकल प्रयोगमे गड़बड़ी भेल छनि। जेनाकि एन आर आई कथा छै, ओहि एन आर आई कथामे एकठाम लिखलखिन हेँ जेकि विधायक जी जे मंत्री भऽ गेल छथि से ताहि मंत्रीसँ विभूति बाबू डॉक्टर साहब भेंट करऽ जाइ छथिन। फेर आगू कहै छथिन जे विधायक जी से ओ गप कऽ रहल छथिन। जहन केओ विधायक मंत्री भऽ गेलै तहन तऽ मंत्रीसँ भेंट करऽ गेलखिन, तहन फेर ओकरा विधायक किया कहलखिन? मंत्री विधायक से पैघ होइ छै, ओतऽ फेर ओकरा नीचा ग्राफ कऽ देलखिन। तेसर बात एहिमे आगू गप भेलै जे संसदीय क्षेत्र, हमरा अपन संसदीय क्षेत्र सेहो देखऽ पड़ैया, ई नेताजी विधायक जी कहि रहल छथिन। विधायक के संसदीय क्षेत्र नहि होइ छै, संसदीय क्षेत्र ओकर विधानसभा क्षेत्र होइ छै, संसदीय क्षेत्र तऽ संसद के होइ छै। तऽ ई एकटा टेक्निकल गड़बड़ी एन आर आई कथा मे छै। आ लास्ट मे हमरा बुझाइया जे एन आर आई कथा मे जे ओ लास्ट मे कहै छथिन जे की कहै छै, सुधीर के जहन गप करै छथिन, फोन करै छथिन, तऽ सुधीरसँ ओ जे छै टकराहटि नहि लै छथिन। ई नीक बात छै, टकराहटि नहि लै छथिन, लेकिन ओ दोसर फोनसँ हुनका कहै छथिन जे कि एना एना अहाँ किया केलहुँ। हमरा लगैए कि किछु आओर बात हुनका कहक चाहिए जे अपन माता पिताके बारेमे, खास कऽ कऽ जे माता पिता जे हम मिला तऽ हमरा जे छै से ओ बारने रहथि, पिता बारने रहथि, तऽ माँ जहन पिताजी मरि गेला तऽ ठीक छै अहाँ हमरा सूचना नहि देलहुँ, माँ जहन मुइली तखन तऽ अहाँ हम सूचना दितहुँ नहि। कैटेगोरिकली ओ जे छै डॉक्टर साहब सुधीर के बढ़िआँ जकाँ ओतऽ जे छै से दू चारि ठाम जे छै से काटि सकै छलखिन हेँ जे अहाँ बहुत गलती पर छी, से नहि कऽ कऽ तैयो दू चारिटा प्रश्न केलखिन हेँ। हमरा लगैए जे कतहु ई एहि चीजके ओ भऽ सकैए कथाकारके मोनमे रहल हेतनि, लेकिन ओ कतहु छूटि गेलैए। हाँ, दूटा तीनटा नीक बात हम कहऽ चाहब कि जी ओ बात अहाँ कहि देलियै, ओ बात ई छलैए जे सब कथामे अंतिम पैराग्राफ या अंतिम दूटा चारिटा लाइन ओ जे छै से एहन एना कऽ प्रस्तुत करै छथिन जेना इएह एनआरआई मे डॉक्टर साहब जहन विमान रनवे पर अपन गति पकड़ि लेने छलै आ कने काल मे जमीन छोड़ि देलकै आ धीरे धीरे डॉक्टर साहबक नजरिसँ सबटा चीज छोट होइत चलि गेल, सबटा चीज छोट होइत गेलै। ई जे बात छै ई सब कथा मे एलैया, बहुत बढ़िया जकाँ एलैया। अंतिम बात, सब कथा मे हमरा लगैया कि पलायन वाला बात जे कतौ मनीष झा बौआ भाई कहलखिन, कतौ ने कतौ कथाकार जे छै से पलायन कऽ जा रहल छै या हिपोक्रेसी के जे छै चिन्हित करै छथिन बहुत कसि कऽ, लेकिन ओहि समस्या के तत्काल ओतऽसँ ओ जे छै अपना आपके या अपन नायक के बचा लै छथिन, जकरा बारे मे शायद कनेक अहूँ जे छै संकेत केने रहियै। तऽ हमरा लगैया कि अगला भिड़ंत मे ओहि चीज के परिणति पर पहुंचेथिन, ताहि के लेल हम शुभकामना दै छी। बहुत धन्यवाद सर, बहुत धन्यवाद। हमरा लेखक से सेहो लेबऽ के एतेक इल्जामात के जवाब। जी अभिलाषा जी, अहाँ किछु कहै छलहुँ हेँ? हाँ, अगर हमरा किछु बाजऽ के मौका देब तहन समय ये ना। जी बिल्कुल मौका देब। आप दुइये गोटे छी हे, हम ई गुनधुन में छलहुँ हेँ जे चूँकि मनीष के इंटरनेट कनेक्शन ठीक छनि, ओ हमरा संगे बनल रहता और अहाँ के अपन पारिवारिक व्यस्तता सेहो और इंटरनेट सेहो कने वीक है, तऽ अहाँ पहिले बाजि लिअ अपने जे कहबाक से, तखन हम मनीष के आमंत्रण करब। मतलब हम तो बात कहि देने रही, लेकिन सर जे कहलखिन है कमलानंद सर, तो हुनका मतलब हम अपन स्टैंड पर किछु बाजऽ चाहब कि हम ई निकाललहुँ हँ कि प्रभास कुमार चौधरी से की कहै छै ओ दुनू कथा के सिमिलरिटी छै या कॉपी पेस्ट भेलै अदरवाइज, मतलब ई हम नहि कहऽ चाह रहल छी। कहऽ चाहि रहल छी कि हिनकर जखन हम कथा पढ़लहुँ तो तहन प्रभास कुमार चौधरी के जे लिखऽ के स्टाइल छलनि हँ ओहि स्टाइल मे मतलब हिनको कथा हमरा लागल कि कतौ ने कतौ ओहि तरह के अइ। ठीक है, दोसर बात कि ऑब्वियसली हम अपन पूर्वज के पीढ़ी से आगाँ सीखै छी, मतलब सीधे बहुत कम एहन होइ छै कि प्रतिभा जे ओन अहाँके गॉड गिफ्टेड भऽ जायत। ठीक है, दोसर जहाँ तक डोर गद्दी वाला बात अइ, ओहिमे निश्चित रूपसँ कि एहि तरह से जाहि तरह से हुनकर हत्या होइ छनि ओहि तरह से तो आब लागे कि गाँव के लोग एतेक सजग भऽ गेलखिन हँ कि हुनकर बकरी पार्टी में तऽ मोटरसाइकिल सटि जाइ छै तऽ ओहि पर ओ जुर्माना के लेल पूरा मॉब एकटा ठाढ़ भऽ जाइ छै। और ओहन स्थिति में चूँकि हिनके बहुत रास कथा में गाँव में जे चेंजेस एलै हँ तकरा पर फोकस केलखिन हँ, जेना ओ अपन सम्बन्ध एहि तरह के जे कथा है कि भाषिक तौर पर केना परिवर्तन एलै हँ, केओ बंगाल में किछु दिन रहै छथिन तऽ बाजऽ लागै छथिन, तो गाँव अब हम कथा एखन पढ़ि रहल छी तो एखन के परिदृश्य हम गामक परिदृश्य न हम देखबै और हम बुझबै। तो आब ओ बात नहि छै कि मतलब कतबो बड़का कोनो आदमी ककरो किछु कऽ देतै और पूरा पब्लिक अहाँके चुप भऽ सकैए, हरेक आदमी के अपन पाइ के दम पे अहाँ कऽ सकै छी, से परिस्थिति एखन आब गाँव में नहि है हमरा जनैत। चूँकि गाँव में हमहूँ जीबै छी और हमहूँ गाँवे जीव रहल छी, एखनो जीव रहल छी, हर आदमी जीव रहल छथिन, तऽ ई चेंजेस निश्चित रूप से गाँव में एलै हँ। जागरण जे छै, जागृति जे छै, जे प्रभास कुमार चौधरी छोड़ने छलखिन हँ, ओ जागृति जे आनऽ चाहै छलखिन हँ, जे शुभेंदु जी अपन एहि कथा के माध्यम आनऽ चाहै छथिन, तऽ निश्चित रूप से ओतबा जागृति हुनका सबमे छै। और निश्चित रूप से कतौ ने कतौ अर्थ पर, सम्बन्ध पर अर्थ जरूर हावी है, चाहे ओ कोनो क्लास में अहाँ लऽ लिअ, कोनो क्लास में ई नहि कि हम अभाव में जी रहल छी तैं कोनो ने कोनो तरहे अर्थ हावी है, जकरा जतबा बेसी पाइ छै ओकरा ओते बेसी पाइ के प्रति लगाव छियै। तो मोटा मोटी अर्थ प्रधान युग है, निश्चित रूप से हम अर्थे के लऽ के जीव रहल छी, सब संबंध एक तरफ, अर्थ एक तरफ। अहाँ अहाँ अर्थ ई अर्थ के जे युग में के जे चर्चा करै छी, एकरा अहाँ ठीक मानै छी वा एकरा बेजा मानै छी? नीक मानै छी वा बेजा नहीं मानै नहीं छी? पहिले बिल्कुल नहीं, चूँकि अब आवा वाला जे जनरेशन छै तकर व्यवस्था छै, चूँकि आवा वाला जे जनरेशन है ओ तऽ एहि अर्थ युग में आँखि खोलत ना, तऽ ओकरा से हम केना एक्सपेक्ट कऽ सकै छी कि अहाँ अपना अन्दर संवेदन बनू, संवेदनशील रहू, अहाँ जे छै मोरल एजुकेशन के शिक्षा तऽ हम दऽ न रहल छी तऽ अहाँ मोरलिटी हमरा संगे देखाउ। हम जेहन परिवेश में जीबै ओहि चीज के एडप्ट करबै। हिनके दोसर कथा में आयल छनि कि ओ बंगाल में जाकर रहै छथिन और अखने चर्चा भेल छलै कि गाड़ी के मॉडिफाई कऽ देलखिन हँ, मैथिली गाड़ि के सेहो ओ दिल्लिया भाषा में बाजै छथिन, है ना? तो चेंजेस तऽ अबिते जेतै। तऽ एहिसँ की हेतै कि हमर जे सम्बन्ध वाला पक्ष छै, हम जे छै सेल्फिशनेस बढ़ल जा रहल है हमरा सबमे। सबसे पहिने स्व भऽ के जीवऽ लागलहुँ हँ। कतौ ने कतौ जे जेना अमेरिका वगैरह में होइ छै कि बस ओ स्व वाला भावना बेसी बढ़ि रहल अछि। मॉडर्नाइज भऽ रहल छै। अहाँके कहब के हम जते बुझि पाबि रहल छी तऽ ई कहि रहल छी जे सम्बन्ध के जे सरोकार छै, सम्बन्ध के जे मात्सर्य छै से घटि रहल छै और अर्थ अर्थ बढ़ि रहल छै, अपने ई कहऽ चाहै छी। बहुत धन्यवाद कथा में आयल। जी, बहुत धन्यवाद अभिलाषा जी अहाँके अपन वक्तव्यके लेल। हम मनीष जी लगबै छी, हमरा लगमे बहुत रास प्रश्न अइ। हमरा जँ कदाचित हमरा समय रहैत एखन 1 घंटा आओर, तऽ हमरा लगमे बहुत रास एहन प्रश्न अइ जे हम मने करऽ चाहै छी अपन मने स्पीकर सबसँ। आओर हमरा एखन अभिलाषा जी बजै छलै तऽ एकटा हमरा पोथीके नाम मोन पड़ैया। मनीष जी, अब अहाँके हम आमंत्रित करै से पहिले हम ओहि पोथीके मोन पाड़ऽ चाहै छियै। बहुत चर्चित किताब छै, लगभग सब गोटे पढ़ने हैब, how the steel was tempered, Nikolai के किताब छै नोस्ट्रोव्स्की के। जखन ई गप कहै छली है अभिलाषा जी, हमरा बहुत घनघोर रूप से मोन पड़ै छलै पोथी। ओहि पोथी के किछु किछु पार्ट सब, स्पेशली विद्रोह के जागरण के जहन बात करै छै तऽ। एनीवे मनीष जी, हम अहाँके आमंत्रित करै छी अपन अंतिम अजुका अंतिम वक्तव्य के लेल। अंत में अपने की कहऽ चाहै छियनि लेखक के, वा एखन तक जे बहस अपने देखलियै ताहिमे की कहऽ चाहै छियनि? मनीष जी, अहाँके हम ई बिल्कुल निवेदन नहि करय चाहै छी जे समय बहुत कम अइ, हमरा लगैया जे अहाँ अपने ध्यान मे हैत। हँ जी, हँ, हमरा होइ छल जे अहाँ अपन अधिकारक प्रयोग करब, ताहिसँ हम अपने अधिकार। बहुत धन्यवाद मनीष जी। नीक लागल ई समेत कथा। चूँकि हमरा छलै बहुत बहुत समय देने छलियै, चूँकि हिनकर ई कथा पर बाजब छल, तऽ शायद हम एकरा ई कथा के कए बेर पढ़लहुँ हँ। पूरा कथा संग्रह के रोचकता लागल तैं बेसी पढ़लहुँ, मूल बात से छै। कथा संग्रह तऽ बहुत पढ़ै छी, लेकिन ई बहुत रोचक लागल। आ रोचकता अहू दुआरे लागल जे हमर पीढ़ीके एकटा शुभेन्दु शेखर जी छथि जिनकर आँखि चारू कात खुजल छै। हिनका बस चलतनि कि 9टा कथा नहि, 90टा कथा लिखतनि और 90टा विषय पर केंद्रित लिख सकै छथि। हिनका लग जबरदस्त स्कोप छनि, जबरदस्त हिनका आँखि छनि और बड़ा परिपक्वता के संग लिख सकै छथि। लेखक अपन बहुत कथा में बेर बेर नॉस्टैल्जिक होइ छै, जकर अहाँके 2-3टा जे कथा छै ओ नॉस्टैल्जी पर आधारित छै। जेनाकि अहाँके एन आर आई भऽ गेल, ओकरो कहियो पाँखि हेतै, अपन खून, ई सब पात्र छै। कोनो पात्र बाहर रहै छथिन, ओ अपन जे स्थानीय समाज छनि हुनकर, जे हुनकर पुश्तैनी समाज छनि, ओ कतहु ने कतहु ओकर व्यवस्थामे सुधार करै लए अबै छथिन। किछु तऽ असफल भऽ कऽ चलि जाइ छथिन, बदलबाक मतलब प्रक्रिया करै छथिन, आओर किछु जे छै से लड़ि झगड़ि कऽ अपन खूनमे देखियौ जे कपर प्रबल कऽ कऽ आओर अन्तमे ओ चल जाइ छै। लेकिन ताबे तक ओकरा कतौ ने कतौ ओ नॉस्टैल्जिक जे ओकर छै ने, ओकर जे माइंड जे सेट छै अपन माटि के प्रति, ओ ज्यादा ओकरा जे छै से आकर्षित केने छै अपना दिस। दोसर छै जे सामाजिक बदलाव के लेल युवा स्वर के खूब बेसी बल देने छथिन, पूरा स्वतंत्र केने छथिन युवा स्वर के। और प्रायः अहाँके 9 के 9 कथा में कतौ ने कतौ एकटा युवा पात्र एहन भेटता जे विभिन्न रूप में आयल छथिन, ओ सामाजिक बदलाव के प्रति जे छै से पूर्ण ओहिमे तल्लीन छथिन। मिथ्याडम्बर सँ फराक जे कोनो मिथ्याडम्बर छै, सामाजिक व्यवस्था के अनुरूप जे कोनो मिथ्याडम्बर छै, ओहिसँ फराक ओकरा एकटा जे छै से विद्रोह के स्वर हुनकर ओहिमे तेज होइ छनि। एकटा कथा हिनकर छनि, हम स्वयं समय नहि लेब, हम बुझि रहल छी, चेहरा देख रहल छी हम सभक। तऽ गुंजन जी, अहाँके तनाव हम बुझि सकै छी। एकटा कथा छै अर्जल सम्बन्ध। अर्जल सम्बन्ध कथामे लेखक कतौ ने कतौ हमरा लगैए कनेक एकरति कन्फ्यूज भऽ गेल छै, या नहि तऽ जाहि सामाजिक व्यवस्थाके ओ सब दिन ई कहलखिन हेँ जे परिवर्तनके लेल जे छै समाज जे छै से परिवर्तन नहि स्वीकारै छै, कारण जे अपना सहूलियतके हिसाबसँ फ्रेम बनेने छै, नहि कि अपना फ्रेमके हिसाबसँ ओहिमे ढलऽ चाहै छै, ककरो ढालऽ चाहै छै। अर्जल सम्बन्धमे आबि कऽ हमर ओहिठाम कनि नजरि झुकैया एक रति, ओहिठाम जाकऽ हम रुकि जाइ छी जे जे सब दिन हुनका ई छनि कहऽके जे प्रगतिशील व्यक्तिके परिस्थितिक अनुसार निर्णय बदलऽ पड़ै छै। वेद वएह कहै छथिन ओहि कथाके बादमे जाकऽ, अन्तमे जाकऽ, जे प्रगतिशील व्यक्तिके हरदम गतिमान रहक चाही। हमरा लगैया मनीष जी ओ ओ कहै छथि जे प्रगतिशील ओहि कथामे जेना हमरा मोन पड़ैया या हमरा जे ओहिमे कहै छै जे प्रगतिशील व्यक्ति के विचार कखनो थमकल नहि रहै छै, ओ नित्य परिवर्तित होइत रहै छै। और गतिमान रहै छै, चलैत रहै। हँ, ई शुभेंदु ई लाइन लिखै छथि अपना कथामे आ अंत मे कहै छथि ओ जजमेंट, मने जजमेंट ने, एकरा जस्टिफाई करै छथि ओहि ओहि स्थिति के संगे, ओहि कथा के स्थिति के संगे अपन ओहि स्टेटमेंट के, जखन ई पूरा खेला बेला भऽ जाइ छै तकर बाद। से जी मनीष जी, कंटिन्यू। से कखन जस्टिफाई करै छै? जहन अंत मे ई घुर्ती मे कहै छै जे एना एना होइ छै। जी, तऽ वएह वएह सैद्धांतिक पक्ष पर ओहिठमा अडिग नहि ने छथि ओ। परिस्थिति के अनुसार अपना आपके ओहिठमा परिवर्तन करै छथि, ओहि सिद्धांत को बदलै छथिन। जहन कि हिनकर संवेद जे कोनो कथा छनि ओहिमे एहि विषय पर छै ने, सामाजिक व्यवस्थामे जे लोक अपना आपके सेट कऽ लेने छै, ओकरा जतऽ कम्फर्ट जोन बुझाइ छै ओते अपना आपके अडिग रहऽ चाहै छै, ओ कनिको बदलाव स्वीकार नहि करऽ चाहै छै। प्रायः सब कथाके ई जे मूल एकटा जे संदेश छनि छै ने। अर्जले सम्बन्धमे देखियौ जे एक दिस समाज सेवाके लेल अनाथाश्रम प्रतिभा सम्मान समारोह कऽ रहल छथिन, तहन ओहि व्यक्तिके जे व्यक्ति डिसाइडेड छै जे हमरा घर गृहस्थी नहि बसेबाके, ओकरा तऽ आब घर गृहस्थीके जरूरते नहि छै। जखन अनाथाश्रम सन लोक लए सोचि रहल छै, जहन प्रतिभाके लेल सोचि रहल छै, समाजके अपना आपके समर्पित कऽ देने छै, तखन तऽ फेर पूरा परिवार ओकर छियै। लेकिन ओ जे हुनकर भाईजी छथिन हुनका इएह कन्विंस करै छथिन जे वृद्धावस्थाके लेल जे छै से अहाँके गृहस्थ बसायब जरूरी अछि। यानी हुनका ई आत्मविश्वास नहि छनि जे हम जे काज कऽ रहल छी, जे अनाथके सेवा लेल कऽ रहल छी, जे प्रतिभाके सम्मान कऽ रहल छी, काल्हिके डेटमे तऽ उएह परिवार हमर समाज हेतै। कतहु ने कतहु ओ जे छै ओ स्वार्थमे आबि जाइ छथि जे नहि, एकटा जे छै से विकल्प ओ तैयार रखै छथि। Thank you Manish ji, बहुत धन्यवाद। हमरा लगैया जे अहाँ आओर किछु कहऽ चाहबै, आओर किछु कहऽ चाहबै? प्लीज, अहाँ अगर अगर एक मिनट कहऽ चाही तऽ कहि लिअ। आ नहि, इएह सब छनि, विषय वस्तु बढ़िआँ छनि। स्त्री अधिकारक बात जे छै से बड़ा मुखर भऽ के आयल छथिन। किछु एहन पात्र छथिन जिनका ई तैयार कऽ दै छथिन जे स्त्रीके जे कोनो अधिकार छै समाजमे, जेनाकि अहाँके दू तीन टा कथा ओहिमे देखबै छी स्त्री अधिकार के लेल, जेनाकि ओकरो कहियो पाँखि हेतै, ओहिमे स्त्री अधिकार के बात ई केने छथिन जहन मद्यपान जे छै से गाम मे चरम पर पहुंच जाइ छै, जखन ओकर धंधा हेबऽ लगै छै, संगे कते अनैतिक बात सबके धंधा हेबऽ लगै छै, तहन ओहि महिला के झाड़ू मार महिला कऽ के किछु एकटा संगठन छै से रहल छी, ओहि संगठन के तैयार करै छथिन जे अहाँ स्वयं जे छै से पनिश करू हुनका। एकटा स्त्री अधिकार के एकटा बल देने छथिन, बल मतलब हुनका तैयार केने छथिन ओ स्वर दऽ कऽ। दोसर कथा अछि अहाँके अर्जल सम्बन्ध। अर्जल सम्बन्ध में वएह भेल छै जे स्त्री अधिकार के लेल हुनका स्वतंत्र कऽ दै छथिन, जखन कि ओ जीवन भरि प्रेम पास में रहै छथिन फंसल, लेकिन अंत में जहन हुनकर बदली होइ छनि गुरप्रीत के तऽ हुनका ओ स्वतंत्र कऽ दै छथिन जे अहाँ स्वतंत्र जीव सकै छी, अहाँ अपन जीवन हमरा द्वारे किया खराब करब। कतहु ने कतहु स्त्री अधिकार के ओतौ सुरक्षित रखलखिन हेँ। तेसर अछि अहाँके स्त्री अधिकार के बात, तऽ ओ अछि घरक प्रतिष्ठामे। घरक प्रतिष्ठामे स्त्री के ओ अधिकार देलखिन हेँ, तरीका ओकर जे होइ, लेकिन ओकरो एकटा स्वतंत्र जीवाक अभिलाषा छै, ओकरो बहुत जे छै से अपना जीवनमे बहुत स्वप्न छै, जाहिमे कम्प्रोमाइज करतै तऽ कते कम्प्रोमाइज करतै, एकटा सीमा तक कम्प्रोमाइज करतै। एहि सब तरह तरहे ओ स्त्री शक्ति के लेल सेहो मजबूती से अपन आवाज आ बुधियारी से उठेलनि हेँ, छोट छोट टुकड़ा मे उठेलनि हेँ, लेकिन ओकरा मतलब प्रासंगिक बना कऽ प्रस्तुत केलनि हेँ। आ बजै लए बहुत बाजब, लेकिन हमरो लगैया जी मनीष जी, हम बुझै छी अहाँ अहाँ बहुत मेहनत से एकरा एहि किताब के तैयार केने छी। हम एक मास हमरा तऽ लग मोन पड़ैया जे एक मास सँ एहि एहि हमर हमर जे कार्यक्रम रहल एहिमे, तऽ से हमसब मास मास धरि सब निर्धारण करै छी जे अगिला ई नहि जे अगिला कार्यक्रम ककर, ओहिके अगिला, ओहिके अगिला तक करै छी। तऽ ताहिमे मनीष जी अहाँ बहुत मेहनत केने छी किताब पर, से हम जनै छी। आ बहुत धन्यवाद अहाँके अपन विचार देलहुँ ताहि लेल। और हम और बहुत रास प्रश्न अइ जे हमहूँ पूछऽ चाहै छी, दर्शक सब सेहो, हमर श्रोता, आदरणीय श्रोता सब सेहो किछु किछु प्रश्न सब रखला हँ, सेहो सब लेबाक इच्छा होइए। मुदा ओहि इच्छाके हम दबबैत अपन एकटा आओर इच्छाके आगू अनै छी, आओर ओ इच्छा ई अइ जे हम एतेक रास जे प्रश्न अपना सब केलियनि हेँ, एतेक रास जे गिजानित केलियनि हेँ अपना सब लेखकके आइ, तऽ से ओहिमे लेखक की कहऽ चाहै छथि, लेखकके की पक्ष छनि। हालांकि अपना ओहिठाम एकटा चीज हम लेखक के एहि दुआरे बजेबे करै छियनि जे जहन लोक हुनका जे मने एकरा एना आइ बहुत लेखक के कथा सबमे लोकोक्ति बड़ छनि, तऽ एकटा लोकोक्ति हमहूँ प्रयोग करै छी जे लेखक के छाती पर दक मने अहाँ चलि जइयौ, लेखक के मने मने दालि दरड़ि दियौ अहाँ, मुदा लेखक किछु नहि बाजत। किया? तऽ ओ लेखक छै, ओकर अपराध ई अइ कि जे ओ लेखक छै। हम तऽ देखैत रहलियै एहन एहन मने परिचर्चा सबमे, तऽ से ओकरा नहि, लेखक के अपन पक्ष रख भऽ सकै छै जे हम जे पढ़ि कऽ बुझलियै लेखक के पक्ष ओहिसँ अलग होइन कोनो, ओहो सब हमरा सबके बुझबाक चाही, हमसब बुझब। आ से बुझैके लेल हम आमंत्रित करै छियनि अजुका लेखक शुभेंदु शेखर के। शुभेंदु शेखर जी के हम जहन माइक अनम्यूट करै छियनि तऽ ओहिसँ पहिले हम एकटा बात आओर जनतब दै छियनि जे बहुत रास प्रश्न सब सेहो आयल। अहाँ अपन वक्तव्य एतेक कालक जे परिचर्चा अइ तकर दऽ दी, तकर बाद 2-4 गो प्रश्न से हम अपने से पूछब जे दर्शक अहीं से पूछलनि हेँ, तऽ अहीं से हम पूछऽ चाहब ओ प्रश्न सब। तकर बाद एहि कार्यक्रम के समाप्ति के विधिवत घोषणा करैत अगिला कार्यक्रमक लेल स्वागत करब अपने के। तऽ प्रस्तुत छथि अपने सबक सोझाँ दर्शक अजुका लेखक शुभेंदु शेखर। बहुत बहुत धन्यवाद सब गोटे के, नवारंभ प्रकाशन के सब पैनलिस्ट के, आ जते गोटे ऑनलाइन जुड़ल छी आ बाद में ऑफलाइन एकरा देखब सब गोटे के संवेद धन्यवाद। अंतिका प्रकाशन के धन्यवाद जे ई कथा संग्रह के हमरा सनक अलूर लेखक के छपै के रिस्क लेलनि, तऽ हुनको धन्यवाद हम जे छै से कहऽ चाहबनि। हम जे छै ने जखन बिसरभोर लोक सेहो छी गुंजन, तऽ हम बहुत चीज नोट करैत सेहो गेलहुँ। अहाँ ठीके नोट केने रहियै गपके जे हम मने लिखैत गेलियै कएटा प्रश्न सब जे एलैया, कतेक प्रश्न हम लऽ पेबै एखन से नहि कहि सकै छी, समयोके बड़ा दिक्कत छै। लेकिन हँ, सबसँ पहिने अहाँके विशेष आभार कहब जीवाश्म विज्ञान मे जे अहाँके नव रुचि भेल ताहि लेल। जी, कोन विज्ञान में? जीवाश्म विज्ञान में, फॉसिल्स। एहि दुआरे जे कखनो काल के नव नव किताब के उठा उठा कऽ तकर बाद अहाँ 2015 के किताब में जाइ छी, किछु दिन पहिने चियाकी राज बाबा 2016 के किताब केलियै, एतऽ तक कि कृष्णमोहन भाई के किताब एकटा हेरायल 2008 में रहै, तखन अहाँ जे छै से चर्चा मने ऊपर रखलियै, तऽ तैं कहलहुँ जीवाश्म विज्ञान में अहाँके रुचि भेल है। बहुत धन्यवाद। धन्यवाद। तऽ देखियौ की छै जे एकटा रचनाकार जे छै ने से यदि ईमानदार हुए तऽ अपने सबसँ पैघ आलोचक अपन भऽ सकैया। हम जे एहि 2-3 दिन में अपन कथा सबके पढ़लहुँ हेँ तऽ कएटा कथा जकर कि जिक्रो सब एलैया, मने हमरा अपने बुझायल जे कते अपरिपक्व जकाँ हम लिख देलियै। लेकिन जेना मने डोरगद्दी वाला कथा छै ओकर ओहि पर बहुत चर्चा भेलै। डोरगद्दी वाला कथा के जे छै ने से बात की छै, जखन अहाँ एकटा संग्रह पर बात करै छियै, एकटा रचनाकार पर बात करै छियै तऽ सम्पूर्णता मे बात होइ छै। लेकिन डोरगद्दी के कथा जे छै ने से हम 2000 ईस्वी में लिखने रहियै, बुझलियै। तऽ निश्चित रूप से समाज के जे छै से मने परिवर्तन जरूर भेलैया आ मने होइत रहलै। लेकिन जतऽ अर्थ वाला बात एलैया, सम्बन्ध वाला बात भेलैया ने, अहाँ देखबै गौर कऽ कऽ जे हमर मानब अइ, बल्कि हम ई कएटा कथामे लिखबो केलियै जे जे शोषक शोषित के रूप जे छै ने से बदलि भले ही जाय रहै छै, अर्थो के तहिना रूप भले ही बदलि जाय ओ सबठाम रहै छै। ओकरो कहियो पाँखि हेतै। ओ जे कथा छै से ओहि संग्रह के सबसँ बाद के कथा लिखल, 2014 के ओ लिखल कथा छै। ओहूमे हम एकठाम लिखने छियै जे अर्थतंत्र जतऽ प्रबल भऽ जाइ छै ने, अर्थशास्त्र जतऽ प्रबल भऽ जाइ छै, ओतऽ समाजशास्त्र की छोड़ू बाकी कोनो शास्त्र के कोनो जगह नहि रहै छै। तऽ हमरा बुझाइए जे अर्थ के मने जे रूप रहल होइ, चाहे बार्टर सिस्टम कहियो छलैया तऽ ओहो जे देखबै ने तऽ अर्थ प्रधानता रहबे केलैया, आ ओ कखनो काल के बहुत चीज पर प्रधान भऽ जाइ छै, से छोड़ू बहुत चीज पर ओ प्रधान भऽ जाइ छै, अर्थ मुख्य रूप से आबि जाइ छै। दोसर अहाँके जे छै से मने स्त्री के जे बात भेलैया, बहुत सही कहलखिन विभूति भैया। हम जहन 2014 में अपन ई कथा संग्रह के तैयार कऽ रहल छलहुँ हेँ, ओकरो कहियो पाँखि रहै ओ कथा जस्ट हम लिखने छलहुँ हेँ, तऽ हम जे छै से अपन अथीके एकटा रिव्यू केलियै तऽ हमरा ई बात अपनो बुझायल छलै जे हमर जे स्त्री पात्र अइ से ओते मुखर नहि होइया। और अंतिके जहन ई प्रकाशित भऽ रहल छलै तऽ सम्पादक गौरीनाथ जी हमरा जे छै से विशेष कऽ कऽ कहने छलाह इएह बात ओ उठेने छलाह। और अहाँ देखने हेबै जे घोकचल काया के छोड़ि कऽ बाकी स्त्री जे छै ने से बहुत कम कम जगह पर जे छै से अपन बात के कहै के लेल स्वतंत्र भेलैया। हँ, निश्चित रूप से हम बहुत बेसी स्त्री विमर्श में नहि पड़लियै, लेकिन ओकरा से बातो कहबेलियै आ जेनाकि कतौ कतौ द्वैध एलैया, ओ द्वैधो छै, निश्चित रूप से द्वैत छै। लेकिन जे मनीष भाई कहै छलाह ओ तऽ एक्चुअली द्वैध नहि छै, ओ एके बात कहि रहल छै। ओकरा मतलब जे छै से एक बेर आओर गौर कऽ कऽ मनीष भाई देखथिन तऽ हुनका बुझा जेतनि ओ द्वैध नहि छै, ओ एके बात कहि रहल छै। हँ, रहलै फ्रेम के बात, तऽ फ्रेम के बात में की हम कहने छियै जे जेना फोटो हमसब बनबै छियै तऽ फोटो के साइज नापि कऽ फ्रेम बनबै छियै, लेकिन समाज कखनो काल के फ्रेम पहिनहिए बना दै छै, अहाँके ओहिमे फिट होइके, अहाँके अपन फोटो ओहिमे फिट करैके, ओ बात ओतऽ कहल गेल छै। तऽ एकटा तऽ ई भेलै भौगोलिक परिदृश्य के जे बात कहलियै, इहो एकटा बड़े जे छै से बहुत नीक बात अहाँ कहलियै, बहुत सही बात कहल गेल छै। भौगोलिक परिदृश्य के बहुत विस्तार नहि छै हमर किछु, ओकर एक संग्रह के बादक जे कथा है ताहिमे जरूर कनि विस्तार एलैया, लेकिन ई हम एते सोचि कऽ नहि करै छी। मने हमर जे मने प्रक्रिया अइ जे लेखन के, ओहिमे हम एते सोचि कऽ नहि करै छियै जे हमरा एहि परिस्थिति पर लिखै के अथी छै। हमरा संगे की दिक्कत अइ, हमरा हमरा होइए कि जे हम एकर बाद जीवन बड़ा छोट छै, तऽ हम एकर बाद कोनो कथा लिख सकब कि नहि लिख सकब से हमरा पता नहि अइ। आ हमर जे कथाके प्लॉट जहिया दिमागमे अबैए आ तखन जहन हम लिखऽ बैसै छियै, ओहिमे कहियो कालके साल भरिके अन्तर रहै छै, तऽ लेकिन ओ कथाके प्लॉट चलैत रहै छै, ओकर निर्माण होइत रहै छै। तऽ होइ की छै ने जे बहुत बहुत तरहक बात ओहिमे जुड़ि जाइ छै। तऽ हम लिखै बेरमे हमरा होइए पता नहि फेर लिख पायब कि नहि लिख पायब, अपन बात कहि दियै। ओहिमे होइ छै जे सब प्लॉट जुड़ैत जाइ छै आ विस्तार होइत चलि जाइ छै। दोसर बात की छै जे मने कोनो व्यक्तिके व्यक्तित्वके जे निर्माण छै ने, रचनाकारोके जे निर्माण छै, ओहिमे ओकर परिस्थितिके बहुत पैघ जे छै से एकटा अथी होइ छै। हम निश्चित रूपसँ कहल जाइ छै जे पहिल गुरु जीवनमे माय होइ छै, माय हमर जरूर पहिल गुरु छथि, लेकिन हमर जे छै से जे दोसर गुरु छथि से हमर पिताजी छथि। हमर पिताजी बच्चासँ हमरा जे छै से बड़ा अथी कऽ कऽ मेहनत कऽ कऽ पढ़ेला, अपनेसँ बहुत दिन तक पढ़ेला। और हुनकामे की छलनि ने, ओ शिक्षक छथि, तऽ ओ मने रिटायर्ड कऽ चुकल छथि वनस्पति शास्त्र विभागसँ, आर के कॉलेजसँ। हुनकामे एकटा विशेषता की छलनि हेँ जे अहाँ जे हुनका कोनो चीज पुछितियनि ने से ओ शब्द कतऽसँ एलै, लैटिनसँ एलै कि ग्रीकसँ एलै, ओतऽसँ शुरू करै छलखिन आ तखन ओ अन्त तक जाइ छलखिन। हमरोमे ओ चीज आबि गेल, स्वतः आबि गेल, ओ हम नहि बुझि सकल, ओ बच्चेसँ आबि गेल। तकर बाद ओ हमरोमे ओ चीज भेल जे हम जड़िसँ पकड़लहुँ आ छीप तक जाइके प्रयास केलहुँ, ताहिमे सभटा चीज जोड़ैत चलि जाइ छी, तऽ निश्चित रूपसँ लम्बा होइ छै। दोसर बात जे मतलब की छै जे हमरा मतलब ई जे प्रक्रिया होइ छै, लिखैके प्रक्रिया होइ छै, हमर वस्तु तऽ ओना जे हम छपल रूपमे जे सबसँ पहिने एलहुँ तऽ फिल्म समीक्षासँ हम छपल रूपमे आयल छी, लेकिन बिना छपल वाला यदि कहल जाय ने तऽ हमर लेखनके शुरुआत जे छै से नाटकसँ भेल। हम बच्चेमे नाटक करै छलहुँ हेँ, पाँचमा छठा चौथा पाँचमामे रहूँ तही समयमे नाटक करै छलहुँ हेँ। चूँकि बच्चाके टोली रहै आ 2 टका 4 टका कऽ कऽ लालटेनमे किरासन भरै जोगरक हमसब भरै छलहुँ हेँ, दुइयोटा दर्शक भऽ जाइ छलए तऽ होइ छलए जे वाह वाह बहुत जे छै से दर्शक भऽ गेल। ओहिमे नाटक हम अपनेसँ लिखै छलहुँ। तऽ भेलै कि जे ओ हमरा जे छै से ने से पात्रसँ कहबबै वला बीमारी भऽ गेल, या ओकरा सहयोग कहि सकै छियै, सबके अपन अपन तरीका होइ छै। तऽ हम नरेशन वाला टेक्निक नहि अपना कऽ हम पात्रसँ कहबबै वला टेक्निक पर बेसी जाय लगलियै। इहो एकटा कारण छै जे हमर कथा सब लम्बा भऽ जाइ छै। लेकिन हम धन्यवाद देबऽ चाहबनि अपन पाठक के, एते लम्बा भेलाके बावजूद बड़ा धैर्य के संग ओकरा ओ पढ़ि लै छथि आ अंतो तक पढ़ि लै छथि। तऽ एकटा तऽ ई बात भेलै। दोसर बात कए बेर ई मने बात भेलैए जे ई जे हमर जे अप्रोच रहैए से समाधान के नहि रहैए। वस्तुतः हम हमरे लग समाधान नहि, हमरा लग समाधान रहत तखन ने हम समाधान देबै। हम जे परिस्थितिमे जे स्थितिके देखलियै, हम जे गाममे अबैत परिवर्तनके देखलियै, जेना कऽ अबैत परिवर्तनके देखलियै, कि ओ सम्बन्धके अबैत परिवर्तन देखलियै, ओकर समाधान हमरा लग नहि अइ। हँ, ओ नायकके पलायनवाद नहि छियै। अहाँ गौर करैत हेबै जे सबठाम एकटा बिम्बमे अंत के लिए ओ पाठक पर छोड़लियै, सबटा वस्तुस्थिति पाठक पर छै। जेना प्रवीण भाई एकटा गप कहलखिन जे ओ जे फोन करै छै एयरपोर्ट पर एनआरआई कथामे, ओ सुधीर के बहुत बात कहि सकै छलियै, बहुत बात कहि सकै छलियै। ई जे छै से वस्तुतः हम हुनकर भीतर के आलोचक के नहि, ओ पाठक के छटपटाहट बुझै छी जे ओ पाठक छटपटा रहल छै जे ओकरा एते गप किया नहि कहलकै। लेकिन एहि ई जखन हम लिख रहल छलियै ई कथा तऽ ई पर हम सोचने छलियै, जहन सोचने छलियै तऽ बहुत सोचलाके बाद हम ई हम बुझलियै जे फेरसँ ओकरा जब नरेट करियै तऽ मने फेरसँ तू एना केने तू ओना केले, सबटा बात पाठक लग छै। तऽ हम आओर दोसर बात एकटा की छै जे कोनो व्यक्ति लेल अहाँ 10टा अपराध केलियै ने, ओ व्यक्ति मात्र एक शब्द अहाँके कहि दिया ने जे तू नीक नहि केले, आ चुप भऽ जाय या फोन राखि दिए, ओकर मनोवैज्ञानिक प्रभाव जतेक अहाँ पर पड़त ओतेक प्रभाव जे छै से ओ 10टा गारि आ आधा घंटा या 1 घंटा अहाँके फज्झति कऽ देत ताहि पर नहि पड़त। अहाँके होइत रहत भीतर भीतर कसमसाहट जे हमरा एहिसँ बढ़िआँ 1 घंटा गारि पढ़ि दैते, 1 घंटा फज्झति कऽ दैते। अहाँ लेल ओ सबसँ पैघ सजा छी। ई सोचि कऽ हम जे छै से मात्र ओहिठाम एके लाइन के सहारा लेने छी। तऽ मतलब ओ छै। तऽ एहिठाम हम निश्चित रूपसँ एकटा आलोचक आ पाठक के बीच सेहो बड़ा द्वंद्व चलैत रहै छै। आलोचक सबसँ पहिने तऽ पाठके होइया, तऽ ओ हमरा हमरा एहिठाम प्रवीण भाई के मने आलोचक के नहि पाठक के छटपटाहट बुझायल। हम अपन अपन अथी में लेल सकारात्मक रूप से जे छै से लेलियै ये। दोसर बात की छै जे जे कोनो रचनाकार हुए या हम अहाँ जे व्यक्ति छी, जे समाज में हमरा अहाँ सबके सामने में जे घटना परिघटना जा रहल है ओहिमे अहाँ लग हरदम दूटा विकल्प है, या तऽ अहाँ यथास्थिति मानि लिअ या यथास्थिति में अहाँ हस्तक्षेप करियौ। एकटा रचनाकार के तौर पर हमर यह तरीका है यथास्थिति में हस्तक्षेप करैके। केओ जे कविता लिखै छथिन ओ यथास्थिति में हस्तक्षेप करै छथिन, लेकिन समाधान हरदम हुनका लग रहबे करनि ओ नहि छै। इशारा कऽ सकै छथिन ई समाधान भऽ सकै छै, लेकिन यदि हम सबटा बात राखि देलियै पाठक के सोझा तऽ और पाठक ओहिसँ उद्वेलित भेल तऽ निश्चित रूपसँ हमरा बुझाइया जे पाठके समाधान तकतै, कारण जे ओकर आसपास ओ चीज भऽ रहल छै। यदि हमहूँ तऽ घटना के पात्रे छियै ने, हम एक बेर घटना के पात्र के लऽ कऽ जे छै से मने एकठाम लिखनहियो छी, ओ सिनेमा के उदाहरण हम एकटा एहिसँ पहिने के परिचर्चा में कहनहियो छी। वस्तुतः हमसब जखन मने ओहि वर्तमान में ओहि घटना के पात्र रहै छी हमसब सही निर्णायक नहि भऽ सकै छी, लेकिन जखन हमसब ओहि घटना से बाहर निकलै छी ने तखन हम निर्णायक भऽ सकै छी। जेनाकि ई संग्रह छपि गेलै, आब हम पढ़ै छियै तऽ हम बेसी नीक निर्णायक छी जे एहिठाम कतेक कमजोर हम लिख लेलियै। जेना एकटा एहनो प्रेम कथा नीक प्लॉट छै, नीक बात कहलकै, शारीरिक संबंध प्रेम की छै दुनू के अंतर के बुझे के प्रयास ओ केलकै ये, लेकिन मतलब ओ कखनो काल के भाषण माला जकाँ भऽ जाइ छै, तऽ कमजोरी तऽ ओ छैहे। तऽ ई सब तमाम कमजोरी के बावजूद जे छै से हम इएह कहब जे सब गोटे के धन्यवाद जे अहाँ सब हमरा पढ़ै छी, एतेक लम्बा लिखला के बावजूदो अहाँ सब हमरा पढ़ि लै छी, से हम तऽ मने कहबे केलहुँ जे हम एकटा अलुरि रचनाकार छी, बड बेसी लुरि नहि अइ, लेकिन हमरा जे बुझाइए हम ओ लिखने जाइ छी। तऽ ताहि हिसाबे अहाँ सब पढ़लहुँ यऽ, हमरा बड नीक नीक गप सब अहाँ सब कहै जाइ गेलहुँ हेँ, एहिसँ बेसी फज्झति करैके आवश्यकता छलैए। बहुत कमजोरी सब छै, हम अपने बुझै छियै। अहाँके मनोकामना जल्दिए पूर्ण हुए से हम सब चाहै छी। धन्यवाद धन्यवाद। धन्यवाद। हमरा कहै के पूछि सकै बहुत धन्यवाद अहाँके जी, बहुत धन्यवाद। और ई 8म एपिसोड पोथी परिचर्चा के, ई समय एकर लगभग 32 मिनट बेसी अपना सब लेलियै आइ, और लेकिन 32 मिनट बेसी लेलाक बादो हमरा हाथ में जे अबैया से अबैया जे बहुत सफल कार्यक्रम रहल, ई बहुत नीक कार्यक्रम रहल। एक आधटा कमेंट हम देखलहुँ हेँ जाहिसँ हमरा घोर असहमति होइतो हम ओकरा स्वीकार करै छी। भऽ सकैए एहन अहाँके बुझायल हुए, अंग्रेजीमे एकटा कहब छै this could be your personal perception. हम एहिमे सर सेहो लगबै छी ताकि ई सवाल अहाँ तक पहुँचय, ई जवाब अहाँ तक पहुँचय। तऽ भऽ सकै छै कखनो काल जे हमरा बुझाइत रहैए से अहाँके नहि बुझाइत हुए, वा जे अहाँके बुझाइत हुए से हमरा नहि बुझाइत हुए। ई कम्युनिकेशनमे एना गैप होइ छै। एकर बादो जँ अपने सभक कोनो हमरा कोनो पिछला सब एपिसोड के गप कहै छी, 8 एपिसोड में जे अपने लोकनि देखलहुँ हेँ हमरा संचालक के स्तर पर, तकर जे कोनो कमी वा कोनो नीक नीक जे बुझायल हुए तकरा आशीर्वाद दी, ओकरा आशीर्वाद दी। जँ कोनो बेजाय लागल हुए तऽ हमरा हमरा कही, अहाँ हमरा पर्सनली सेहो कहि सकै छी और हमरा सामाजिक रूपसँ सेहो कहि सकै छी। जतऽ तक अहाँके मोन हुए अहाँ पोस्ट कऽ सकै छी हमर गुण दुर्गुण जे हमरा बढ़ाबै, हमरा और नीक करैमे हमरा मदद करए। ई एहि दुआरे हम कहि रहल छी एतेक गप जे हमरा पर एना अपन नजर बनेने रहियौ जे आइ के बाद जे एपिसोड अपने लोकनि देखबै अगिला रवि वा तकर बाद, ताहिमे हम उपस्थित नहि रहि सकब। हमरा किछु अपन प्रोफेशनल लाइफ के व्यस्तता अइ जाहिमे हम समय नहि निकालि पाबि रहल छी। एखन अगिला किछु मास तक हम नहि उपस्थित भऽ सकब। ई कंसेप्ट हमर और हमर एकटा मित्र आशुतोष कुमार ठाकुर बेंगलोर में रहै छथि, हुनक छलै जे हमसब शुरू केलहुँ जे एकटा लॉकडाउन में पोथी परिचर्चा होइ, एकटा सार्थक काज होइ। बहुत रास कवि सम्मेलन होइत रहै छै, कविता सुनैत रहै छी, मुदा कविता पर गप होइ, किताब पर गप होइ, एकटा सार्थक गप होइ। हमसब एकरा शुरू करबाक नियार बहुत दिनसँ करैत रही। मास भरि लागि गेल पोथी सिलेक्शन में, मने सीरीज सिलेक्शन में। तकर बाद नवारंभ के बहुत धन्यवाद जो मौका देलक हमरा सबके कंसेप्ट के जीवित रूप में आने, मने अहाँ सबक सोझाँ आने में अपन प्लेटफॉर्म देलक। और नवारंभ आर्थिक सहयोग सेहो, हमसब तऽ मंगनी वाला करे के जोगार में रहिए, मुदा नवारंभ एकरा पाइ लगेलक। अपने जे एखन देख रहल छियै एतेक प्रोफेशनल हिसाब से प्रोग्राम के डिजाइन, तकर जे फिनांस करैया से नवारंभ करैया। और एक दू एपिसोड के बाद से 5 गोटे सेहो एहिमे सहयोगी भेला, जे आइ नहि हमरा लगमे कोनो प्रायोजक आइ नहि अइ। 4 एपिसोड के लेल ओ सब रहथि, आइ बिना प्रायोजक की मने घरे से छै, पेटे पर छै उसका कार्यक्रम से बुझल जाय एकरा। तऽ से और अगिला में हम नहि रहि, अगिला की बल्कि एखन जे आबऽ वाला किछु मास है ताहिमे हम अपने सभक संगे एहि संचालक के स्तर पर नहि रहि सकब, प्रोफेशनल लाइफक किछु बिजी रहबाक कारणे। तऽ जे नीक बेजाय लागल हुए तकरा कृपया क्षमा करबै हमरा। और हम धन्यवाद ज्ञापित करै छी अपन 8 लेखक के प्रति जे पिछला 8 एपिसोड में हमरा संगे जुड़ला, तिनका सभक सबके प्रति जे हमरा योग्य बुझलनि, और अपन पैनलिस्ट के प्रति सेहो। अपन सब मने 8 चौक 32 टा पैनलिस्ट आ 8 टा लेखक, मने 8 पंचे 40 गोटे के संगे ई प्रोग्राम भेल पिछला 8 टा एपिसोड में। ओहि 40 व्यक्ति के प्रति हम धन्यवाद ज्ञापित करै छी, औझका सब 5 व्यक्ति के लगा कऽ जे अपन समय देलियै ताहिके लेल। और अहियो लेल जे हमरा योग्य बुझलियै जे हमर एकटा फोन पर, हमर एकटा निवेदन पर अपने अपन अपन समय देलियै, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद अपने सब गोटे के। कोरोना के समय छै, आगू जहिया एपिसोड हम पुनः अपना अहाँ सभक संगे आबि सकब अगिला 2 4 6 मासक बाद, हमर ई शुभकामना अइ जे ई कार्यक्रम अहिना चलैत रहए, केओ आन एकरा होस्ट करथि, केओ आन एकरा चलाबथि। फेर जहिया अपना सब भेंट करब तहिया उम्मीद करै छी जे सब किछु नीक भऽ गेल रहतै। और हम इहो उम्मीद करै छी जे एखन ई डिजिटली जे देख रहल छी से भगवान जँ चाहथिन और दर्शक वृन्दक जँ सहयोग रहतै, सभक जँ ई सहयोग रहतै तऽ अपना सब एकरा फिजिकली सेहो देख सकब। बहुत शुभकामना सबके प्रति हम प्रेषित करै छी। बहुत आभार, प्रणाम। सब गोटे अपने स्वस्थ रहियौ, घर में रहियौ। नमस्कार, प्रणाम।